गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। ॐ सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। हरिः ॐ। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। पयः पृथिव्यां पय ओषधीषु पयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वतीः प्रदिशः सन्तु मह्यम्। विष्णोरराटमसि विष्णोः स्नप्त्रेस्थो विष्णोः स्योरसि विष्णो ध्रुवोऽसि वैष्णवमसि विष्णवे त्वा। अग्निर्देवता, वातो देवता, सूर्यो देवता, चन्द्रमा देवता, वसवो देवता, रुद्रा देवता, आदित्या देवता, मरुतो देवता, विश्वे देवा देवता, बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता, वरुणो देवता, द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयं नः पशुभ्यः। गणानां त्वा गणपतिगुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे। वसो मम आहमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम्। अम्बे अम्बिके बालिके नमानयति कस्य नः ससत्स्वगः। सुभद्रिकां काम्पीलवासिने श्रेष्ठ लक्ष्मीश्च पत्न्याः बहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमस्मिनौ व्यातं स्नान्निखानाम् मुम इखान सर्वलोकम इखानां। हरिः ॐ। ॐ सच्चिदानन्द रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। कृष्णाय वासुदेवाय देवकी नन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। ॐ श्रीव्यासाय नमः। ॐ ब्रह्मणे नमः। ॐ सर्वोपचारार्थे गन्धाक्षत पुष्पाणि ज्वालामालिन्ये नमः, रत्नेश्वर्यै नमः, आरती पात्राय नमः। इदम् आरारतिक्यम्। ॐ श्री राधा कृष्णाभ्यां नमः। हरिः ॐ। चन्द्रमा मनसो जातचक्षुः सूर्यो अजायत, श्रोत्राद्वायुस्य प्राणस्य मुखादग्निरजायत। आरती अति पावन पुराण की, धर्म भक्ति विज्ञान खान की, आरती अति पावन पुराण की, धर्म भक्ति विज्ञान खान की, महापुराण भागवत निर्मल, महापुराण भागवत निर्मल, सुखमुख विगलित निगम कल्प फल, सुखमुख विगलित निगम कल्प फल, परमानंद सुधा रस में कल, परमानंद सुधा रस में कल, लीलारती रस रस विधान की, आरती अति पावन पुराण की। कलिमल मथने त्रिताप निवारणे, कलिमल मथने त्रिताप निवारणे, जन्म मृत्युमय भव भयहारणे, जन्म मृत्युमय भव भयहारणे, सेवक सतत सकल सुख कारणे, सेवक सतत सकल सुखकारणे, सुमहौस भी हरे चढ़त गान की, आरती अति पावन पावन पुराण की। जय हो। बोलिए श्री भागवत भगवान की। जय। प्रेम से ताली सेवा देते हुए विषय विलास विमोह विनाशिनी, विषय विलास विमोह विनाशिनी, विमल विराग विवेक विकासिनी, विमल विमल विराग विवेक विकासिनी, परम ज्योति भगवत तत्व रहस्य प्रकाशिनी, भगवत तत्व रहस्य प्रकाशिनी, परम ज्योति परमात्म ज्ञान की, आरती अति पावन पुराण की। जय हो। परम हंस मुनि मन उल्लासिनी, परम हंस मुनि मन उल्लासिनी, रसिक हृदय रस रास विलासिनी, रसिक हृदय रस रास विलासिनी, भक्ति मुक्ति रति प्रेम सुदासिनी, भक्ति मुक्ति रति प्रेम सुदासिनी, कथा अखिल चरण प्रिय सुजान की, आरती अति पावन पुराण की। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। बोलिए श्री भागवत भगवान की जय। श्री व्यास जी महाराज की जय। श्री हनुमंतलाल जी महाराज की जय। जय। श्री राधे श्री राधे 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 जय श्री राधे श्याम। बोल श्री वृंदावन बिहारी लाल की वंदे हम श्री गुरु श्रीयुतपद कमलं श्री गुरु वैष्णवंश्च श्री रूपम साग्रजातं सहगण रघुनाथं चन्दन साद्वैतं सावधूतं परिजन सहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्री विशाखान्वितांश्च। विशाखानुदास गुरवे गौरचन्द्राय राधिकाय तदालये कृष्णाय कृष्णभक्ताय तद्भक्ताय नमो नमः। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। सीतानाथ समारम्भां श्रीरामानन्दार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरु परम्पराम्। भक्त भक्त भगवंत गुरु चतुर नाम बपुए, इनके पद वंदन किए नाशह विघ्न। सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयं नमः। जय जय श्री राधा रमन, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम, प्रणामो दुःख शमनस् तं नमामि हरिं परम्। प्रणामो दुःख शमनस् तं नमामि हरिं परम्। बोल श्री वृंदावन बिहारी लाल की जय। जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन। जय जय राधा रमण, जय जय राधा रमण, जय जय राधा रमण, जय जय राधा रमण। जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन। जय जय राधा रमण, जय जय राधा रमण, जय जय राधा रमण, जय जय राधा रमण। जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा हरि रमन बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। কুঞ্জিত কুন্দল গুঞ্জিত বাদল কুঞ্জিত শ্যামল মালা। जय जय गोपी रमण। जय जय गोपी रमन जय जय गोपी रमन जय जय गोपी रमन जय जय गोपी रमन। जय जय गोपी रमण जय जय गोपी रमण जय जय गोपी रमण जय जय गोपी रमण। जय जय गोपी रमन हरि बोल, जय जय गोपी रमन हरि बोल। जय जय गोपी रमण हरि बोल, जय जय गोपी रमण हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल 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 हरि बोल। जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन जय हो। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। राधे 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 वृंदावन में राधे राधे कुंज में राधे राधे गोपेश्वर में राधे राधे रंगनाथ जी राधे राधे गिरिवर जी में राधे राधे सेवा कुंज में राधे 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 बरसाने में राधे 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 राधा रमन हरि बोल, राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमण हरि। जय जय श्री राम। बोल श्री वृंदावन बिहारी लाल की, श्री बालकृष्ण लाल जो की, श्री रघुनाथ जो की, श्री हनुमान जी महाराज की, बाबा कुशेश्वर की, जगत जननी जगदम्बा की, श्रोता समाज की, नगर बस्ती की, तुलसी महारानी की, भक्ति महारानी की, सब संतन की, सब भक्तन की, गंगा मैया की, जमुना मैया की जय जय श्री राधे श्याम निताई गौर हरि बोल। श्री सद्गुरुदेव भगवान की। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वर्णालय भक्तवांछा कल्पतरु तरुणदित विनिंदित पीताम्बरधारी बालकृष्ण लाल प्रभु के असीम अनुकंपा के प्रसादात विगत 2 वर्ष से अपने के सकरना गांव में लगातार ई तेसर वर्ष छै ई सुंदर सन समायोजन अहाँ सबके द्वारा कयल जा रहल अछि। सप्त दिवसीय अनुष्ठान भागवत के शुभारंभ जे भेलै, मुख्यतः भागवत में 7टा अक्षर छै। श्रीमद् भागवत, 7 अक्षर। और 7 अक्षर के मतलब मूलतः ई बात मान लियो जो मनुष्य के पास में सिर्फ 7 दिन के समय छै। 7 दिन में जन्म ले छै, 7 दिन में जीवन लीला करे छै और 7 दिन में ओतऽ चलि जाइ छै जतऽ से आयल रहै छै। फेर तैं मनुष्य के चाही कि ई 7 दिन का जे समय भेटल हन, 7 दिन मतलब सब दिन जते दिन का आयु अछि ओहिमे, ओहि 7 दिन में अपना आपा के भगवान के चरणारविंद में, भगवान के भजन में, भगवान के कीर्तन में समर्पित कऽ दियौ, फेर कोनो चीज के जरूरत नहीं रह जाइ छै। केवल एकर अनुभूति भऽ जाय तऽ हमर कल्याण भऽ जाय, और कोनो चीज के आवश्यकता नहीं छै। श्रीमद् भागवत के परम मंगलमय आश्रय जीव स्वीकार कऽ लैया, ओकर कल्याण भऽ जेतै। एहि के अलावा और कोनो साधनो नहीं छै यौ। वर्तमान समय में मनुष्य जीवन में करै वाला जे धर्मयुक्त जते कोनो आचरण छै, यज्ञ करियो, अनुष्ठान करियो, व्रत करियो, तपस्या करियो, ओ मनुष्य धर्मयुक्त जते आचरण होइ छै मनुष्य ओ करै छथिन। और अगर जे ओ आचरण धर्मयुक्त आचरण नहि करै छथिन ओ पशु छथि। आहार, भय, निद्रा, मैथुन ई मनुष्य और पशु दुनू में बराबरी छै। केवल धर्मो ही एको अधिको विशेषः। मनुष्य धर्म करै छथि तैं जे छै से हुनकर विशेषता छै, अधिकता छै। धर्म के विविध अंग छै, ओहि अंग में सर्वोत्तम अंग छै की उपासना। धर्म कर्तव्य बोधियो छै, परंतु धर्म में की और धर्म करियो आ इम्हर कहै छथिन की तऽ सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणम भज। सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज। सबई पुंसा परो धर्मो यतो भक्ति रथोक्षजय अहेतुक्या अप्रतिहता ययात्मानं संप्रसिद्धति। अधोक्षज के अहेतुकी भक्ति जे छियै वएह उपासना के सर्वोत्तम भक्ति के स्वरूप छियै। उपासना संबंधी जतेक कर्म वर्तमान के समय में विचार कयल जाय, यज्ञ करबै, अनुष्ठान करबै, तपस्या करबै, श्रेष्ठ छै, परंतु ओहि कार्य में कयल गेल विधि निषेध, यज्ञ करबै, अनुष्ठान करबै, अनेक प्रकार के त्रुटि हेतै, जगह के अपवित्रता रहतै, सामग्री के अशुद्धता रहतै, करे वाला के आचरण वेद युक्त नहीं रहतै, तो ओ प्रभावी नहीं हेतै। ओ धर्म जे करबै, ओ आचरण जे करबै, तो ओ प्रभावी नहीं हेतै, संभव नहीं छै। आइ के युग में विधिवत केनाइ कर्मकांड धर्म के जे अन्य उपासना छै से तैं कहल गेलै। बाबा तुलसी कहलखिन कि आही कलि करामन धर्म विवेको, आही कलि करामन धर्म विवेको, आही कलि करामन धर्म विवेको, आही कलि करामन धर्म विवेको। ओ राम नाम अवलंब को, राम नाम अवलंब को, अहि कलि करामना, अहि कलि करामना साधन दूजा। एहि कलि करमना दूजा। जोग यज्ञ तप व्रत मख पूजा। श्री राधेश्याम एहि कलिकाल में कहलखिन, भागवत जी में वर्णन एलै हन, हरे नाम हरे नाम हरे नाम केवलम, कलौ नास्तैव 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 गतिरन्यथा। केवल भगवान के कीर्तन केनाइ छै। ओ कोन कीर्तन? तऽ कहलखिन, आदौ गुरुमुखात श्रवणात तत्पश्चात कीर्तनात्। जे गुरुजी के द्वारा भेटल नाम अछि, ओहि नाम के जप करियौ। ओहि कहलखिन, चहु जुग चहु श्रुति नाम प्रभाव। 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 कलि विशेष नहीं आन उपाओ। कलि विशेष नहीं आन उपाओ। तैं कलयुग में भगवान के नाम के सिवाय कोनो भगवत प्राप्ति के ऐसा सुंदर और बढ़ि कऽ ऐसा सुगम कोनो साधन नहीं छै। ओहि प्रत्येक अनुष्ठान में जते नियम छै, नियम कायदा कानून, यज्ञ करबै, व्रत करबै, तपस्या करबै, ताहिमे काल्हि बेसी किया, काल्हि वट सावित्री के पूजा रहे, कते नियम छलै ओहिमे, कतेक विधान छलै, विचार करियौ। कि जीव ओकर पालन करे में सामर्थ्य रखै छै? नहि रखै छै। संभव नहि छै महाराज, असंभव छै। तैं कलयुग दोष निधे राजन न्यस्ति हे को महान गुणः। कलयुग के दोष से निवृत्त पावे के लेल अगर कोनो उपाय छै तो कोनो वैष्णव के चरणाश्रित भ कऽ, कोनो साधु महात्मा के चरण के शरण ग्रहण कऽ कऽ भागवत के आश्रय लऽ लेब और कथा के श्रवण करू। एहि कलिकाले नहीं आर कोई धर्म, वैष्णव वैष्णव शास्त्र ओही कहे धर्म। कृष्णदास कविराज महानुभाव के स्पष्ट ई व्याख्यान छै कि जे अही कलिकाले नहीं आर कोई धर्म, वैष्णव वैष्णव शास्त्र ओही कहे मर्म। ई हुनकर कथन छनि। स्पष्ट कहलखिन, इएह साधन छै। राम ही सुमरिय गाय राम ही संतत सुनिय राम गुण ग्राम। आब एहि उपासना के तीन टा धारा छै, श्रवण, कीर्तन और स्मरण। तीनू विभाग अपना अपना जगह पर स्वतंत्र छै। संतत सुनिए राम ही सुमरिए और राम ही गाइए। तीनू विभाग भक्ति के छियै, लेकिन तीनू विभाग स्वतंत्र छै। जे स्मरण करे वाला महात्मा छथिन, साधु छथिन, हुनका अगर कीर्तन करे ले कीर्तन जतऽ होइ छै आ ओतऽ एथिन और ओ कीर्तन में उन्मादित भऽ कऽ नाचि नहि सकै छथि। किया? किएक तऽ हुनकर रुचि छनि कतऽ? स्मरण। स्मरण करे वाला के कीर्तन में मन नहीं लगते और कीर्तन करे वाला के श्रवण में नहीं मन लगते आ श्रवण करे वाला के स्मरण में मन नहीं लगते। किएक तऽ तीनू के तीनू धारा अलग अलग छै, तीनू स्वतंत्र छै, अपना आपा में महत्वपूर्ण छै, अपना आपा में बिल्कुल महत्वपूर्ण छै। जतऽ कीर्तन हेतै ओतऽ श्रवण और स्मरण गौण भऽ जेतै, जतऽ स्मरण हेतै ततऽ श्रवण और कीर्तन गौण हेतै, और जतऽ श्रवण हेतै ओतऽ स्मरण और कीर्तन के गौण भऽ जेतै। एकटा कथेटा एहन जगह छै जतऽ कीर्तन, श्रवण और स्मरण तीनू धारा सम्यक रूप से बराबर रूप से प्रवाहित होइ छै। और तैं कथा के अगर पकड़ लेबै, कथा में अगर रुचि भऽ जेतै तऽ श्रवण, कीर्तन और स्मरण तीनू टा जे छै से बराबर चलतै। आब राधेश्याम एहि तीनू में कोनो कमी नहि छै। तैं अंततो गत्वा सारा साधन केला के बावजूदो, केला के पश्चात राजा परीक्षित साधनहीन नहि छथिन यौ, तऽ साधन संपन्न छथिन, पांडव के वंशज छथिन यौ। अनेक यज्ञ हुनका द्वारा संपादित कयल गेल, यज्ञ, दान, पुण्य, बड़का बड़का सेवा। पांडव जन के वंश में ई अवतार लेलखिन, जन्म लेलखिन, कुलीन छथिन, ई साधारण थोड़बे छथिन, साधनहीन नहि छथिन। किछु कऽ सकै छलखिन, कोनो यज्ञ कऽ सकै छलखिन, कोनो अनुष्ठान कऽ सकै छलखिन परीक्षित, लेकिन संत सँ प्रेम अगर नहि होइतनि तऽ अंतिम समय में सारा मंडली इकट्ठा नहि होइतै। राजा परीक्षित आगू सुनबै कहलखिन, हम अपराधी छत्री भेला के बादो आइ अपना आपा के बड़भागी बुझै छी। किया यौ? तऽ कहलखिन, आइ हम संत समागम के अधिकारी बुझल गेलहुँ, संत समागम के अधिकारी बुझलहुँ। तैं तऽ महात्मा लोकनि एते महात्मा महात्मा ऐरे गैरे नत्थु खैरे महात्मा परीक्षित के सभा में नहीं छलखिन, पराशर छलखिन, भृगु छलखिन, नवजोगेश्वर छलखिन, सब सामने बैसल छल। संत में रुचि छलनि तऽ संत महात्मा आबि कऽ कृपा कऽ देलखिन, उपस्थित भेलखिन। अनेक अनुष्ठान, अनेक साधन कऽ चुकल छलखिन परीक्षित जी महाराज, लेकिन साधन संपन्न भेला के बादो अंत में परीक्षित जी भागवत के शरणागति लेलखिन। बिल्कुल ई बात स्पष्ट छै, श्रीमद् भागवत संपूर्ण गायत्री के विद्या स्वरूप छियै। संपूर्ण ई भगवान के बड़ी नमहर कृपा छै। आइ काल्हि लोक, आइ काल्हि लोग विदेश जाय में अपन गौरव बुझै छथिन। हम अमेरिका गेलहुँ तऽ हम जापान गेलहुँ तऽ हम लंदन गेलहुँ तऽ हम थाईलैंड गेलहुँ तऽ ऑस्ट्रेलिया गेलहुँ। जेनाकि विदेश जाकऽ हम बड़का तीर मारि देलियै। सनातन धर्म में विदेश यात्रा के पातित्य के कारण कहल गेल, यानी राधा एक एक बाला, राधा एक एक बाला, जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, ऐसा भारत देश मेरा, वो भारत देश मेरा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है है बसेरा, वो भारत देश मेरा, वो भारत देश मेरा। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश मेरा, ऐसा भारत देश है मेरा। प्रेम से दोनों हाथ ऊपर उठा के ताली सेवा देते हुए बोलिए भारत माता की। अलबेलों की इस धरती के त्योहार भी हैं अलबेले। हरिओम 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 हरिओम। अलबेलों की इस धरती के त्योहार भी हैं अलबेले। कहीं दिवाली की जगमग है, होली के कहीं मेले, यहाँ होली के कहीं मेले। जहाँ राग रंग और हंसी खुशी का चारों ओर है डेरा, ऐसा भारत देश मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश मेरा, वो भारत देश है मेरा। जय हो। प्रेम से ताली सेवा देते हुए सारे भक्त। जहाँ आसमान से बातें करते मंदिर और शिवालय, हरिओम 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 हरिओम। जहाँ आसमान से बातें करते मंदिर और शिवालय, किसी नगर में किसी द्वार पर कोई न ताला डाले, यह कोई न ताला डाले। और प्रेम की बंसी, और प्रेम की बंसी जहाँ बजाता आए शाम सवेरा, वो भारत देश मेरा, ऐसा भारत देश है मेरा। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश मेरा, ऐसा भारत देश। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश मेरा, ऐसा भारत देश मेरा। वो भारत देश मेरा, ऐसा भारत देश मेरा। बोलिए भारत माता की। अगर भगवान अमेरिका में जन्म लेतथिन तो राम जन्मभूमि अमेरिके में न रहते, इंग्लैंड में जन्म लेतथिन तो कृष्ण जन्मभूमि मथुरा के बजाय इंग्लैंडे में रहते। कहलकै जे अहाँ के मुताबिक अहाँ के भगवान भारत में अवतार लेलखिन, लेकिन और जे मत पंथ छथिन तिनकर भगवान तो विदेश में अवतार लेलखिन, वो लोग तो कहै छथिन जे हमर भगवान अवतार लेलखिन। दुनिया में धर्म के नाम पर बहुत रास मत और पंथ छै। इस्लाम, बौद्ध, ईसाई, जैन, ऐसवादी छथिन, बौद्ध धर्म वाला, तऽ अवतार कतऽ हेतै? और जैन के दर्शन के अनुसार ईश्वर होइते नहि छथिन। ओ स्यादवाद हुनका ओतऽ और सप्तभंगी न्याय चलै छै। स्यादवाद और सप्तभंगी न्याय के अनुसार ईश्वर के सत्ता छै कि नहि छै, छै हो नहि हो छै, ओ एहिमे लागल छथिन। तऽ जतऽ ई शंका हेतै ततऽ हेबे नहि करतै, अवतार हेबे नहि करतै। ईसाई के बाइबिल के मुताबिक बाइबिल कहै छै ईश्वर, ओ ईश्वर कहियो धरती पर अबिते नहि छथिन, तऽ अवतार हेबे नहि करतै, तऽ पैदा हेतै कतऽसँ? धरती पर अबिते नहि छथिन तऽ पैदा किया हेथिन? यौ, संभवे नहि छै। और इस्लाम के अनुसार हुनकर जे परमात्मा छथिन, हुनकर जे इष्ट छथिन इस्लाम धर्म के, ओ सातम आसमान के तख्त पर बैसल ओतै से निगरानी करै छथिन। ओ धरती पर नहि अबै छथिन, ओतै से नजारा देखैत रहै छथिन। सातम आसमान के तख्त पर बैस कऽ, पलक पर बैस कऽ नजारा लैत रहै छथिन, बैसल रहै छथिन। अगर जरूरत पड़लनि तऽ अपने नहि अबै छथिन, तऽ मैसेंजर भेजै छथिन। इस्लाम के जे भगवान छथिन ओ अपने नहि अबै छथिन धरा पर, तऽ मैसेंजर भेजै छथिन पैगंबर के रूप में। तऽ अहू पैगंबर के द्वारा पैगाम भेजै छथिन अपना अनुयायी तक। आइ तक कोनो मत पंथ के अनुसार ईश्वर धरती पर एबे नहि केलखिन, सिवाय सनातन के छोड़ि कऽ। तैं भारते में अवतार भेलै, और एक दूटा अवतार नहि भेलै। तऽ राम एलखिन, कृष्ण एलखिन, नरसिंह एलखिन, वामन एलखिन, हरि एलखिन, परशुराम एलखिन, यानी कि 24 24 अवतार भेलै। ओहि सनातन धर्म के अंतर्गत हमरा लोकनि बैस कऽ आइ से लऽ कऽ 7 दिन पर्यंत बाबा कुशेश्वर नाथ के चरणाश्रित भऽ एहि दिव्य अमृत रूपनी भागवत कथा के पान करबै और अपना जीवन के सफल बनेबै। सब तरफ से मोन के मोड़ कऽ संसार छियै, बहुत व्यस्तता छै, बहुत व्यग्रता छै, बहुत चंचलता छै। हम जहिया सँ कथा में आबऽ लगलहुँ पिताजी संग से लऽ कऽ, और जहिया से कथा कहऽ लगलियै तऽ असगरो जाय लगलियै। ई पहिला हमर एहन कथा छी जे हमरा जेना गाड़ी में बैसैत काल तक बुझाइ छलै जे फांसी दै लए लऽ जा रहल अछि। एहन मन के उद्वेगना, चंचलता, विचित्रता जे कहियौ, या संसार हावी भऽ गेल। और समय पर में अपना द्वारा बुझल गेल ज्ञान जे छै ओहो काज नहि होइ छै। एकटा दृष्टांत छै अहाँके। एकटा लड़की पुछलकनि एगो महात्मा के जे ई समस्या हमरा ऊपर हावी होइए, बहुत काल तक हमरा मन के जे छै से विचलित केने रहैए, एकर की उपाय छै से कनि तऽ हमरा कहू। कहलखिन एकर उपाय आउ हमरा संगे चलू। विदा भेलखिन ओहि महात्मा संगे ओ लड़की। किछु दूर गेलखिन तऽ कहलखिन महात्मा जे बेटी एहि पत्थर के उठा ली, उठा लिअ। आब उठा कऽ ओ लेलखिन। कहलखिन हँ बाबा उठा लेलहुँ। कहलखिन चलू। विदा भऽ गेलखिन। 2 4 5 10 किलोमीटर जखन गेलखिन, बीच बीच में ओहि लड़की कहे बाबा बड भारी लगैया। कहलखिन चलू कनि दूर। एवं क्रम से जखन 10 किलोमीटर ओहि पत्थर के उठा कऽ चललै, ताहिके बाद कहलखिन बाबा आब हम नहि चलि पाबि रहल छी। कहलखिन फेंक दहक कात, कात में फेंको एकरा। फेंक देलखिन। लड़की के पूछलखिन जे किछु बुझलह? कहलखिन नहि, हम ई पत्थर तोरा कहलियौ उठबै लए, उठा कऽ चलै लए नहि, तू तऽ अनेरे ने लऽ कऽ चलऽ लगल हक। हम तऽ नहि कहने छलियै, सीधे कहलियै एकरा उठाउ, तऽ एकरा लऽ कऽ एलहक एतऽ फेंक देलहक। तेनाही संसार के बोझ के, समस्या के, बात के, राग के, ईर्ष्या के, द्वेष के अपना ऊपर लऽ लेनाइ, ई बात मोन पड़ितो ताहिके बादो मोन बदलै नहि। लाख बुझबियै जे महात्मा एना उपदेश केलखिन, लेकिन मोन बदलै के लेल तैयार नहि होय। होइत होइत 11 बजे में पंडीजी कहलियनि हन, यौ पंडीजी मोन तऽ बदलिए ने रहल अछि यौ। पंडीजी कहलखिन भगवान सब ठीक करथिन, ठाकुर जी के स्मरण करियौ ने सरकार, भगवत कृपा से एतऽ तऽ मोन के लगबऽ पड़ै छै तखन लगै छै। तैं आब हमरा लोकनि भागवत के महात्म्य भागवत कथा के शुभारंभ में महात्म्य प्रवेश करबै और एहि माध्यम से ई तऽ यदि काल भूमिका में छलहुँ हमरा लोकनि महात्म के सुंदर सन शुभारंभ करै छथिन। कहलखिन सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयं नमः। सत्य जोड़ चित्त जोड़ आनंद बनि गेलै सच्चिदानंद। सत्य की छियै यौ? राम नाम सत्य छै, गोपाल नाम सत्य छै, गोविंद नाम सत्य छै। जे त्रिकाला बाधित सत्य छै, जकर आदियो सत्य होय, मध्यो सत्य होय, जकर नहि होय वाला अंतो सत्य होय, ओकरा हम सत्य कहै छी। धर्म न दूसर सत्य समाना, धर्म न दोसर सत्य समाज, आगम निगम पुराण बखाना, आगम निगम पुराण बखाना। सत्यम सच्चिदानंद स्वरूपम श्री कृष्णम परमम परमेश्वरम धीमहि ध्यायम राम सच्चिदानंद दिनेशा। तो सत्य स्वरूप भगवान राम कृष्ण छथिन और चित्त चित्तो भगवाने छथिन और आनंद के तो बाते नहीं करियो, आनंदो स्वरूप की कहलखिन अवध में आनंद भयो जय राजा राम की, नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। आनंद स्वरूप भगवान छथिन। तैं सत्य श्री कृष्ण, चित्त श्री कृष्ण और आनंद सेहो श्री कृष्ण। सच्चिदानंद जे सृष्टि के पालन, सृजन और संहरण तीनू के हेतु छथिन, हुनका पावन चरण शरण के ग्रहण करते तापत्रय यानी कि तीनों प्रकार के ताप जे छै ओ समाप्त भऽ जाइ छै। एहन गोविंद के पाद चरण कमल में हमरा लोकनि मिल कऽ बारंबार प्रणाम करै छी। महाभागवत सुखदेव जी के ध्यान करैत नैमिषारण्य के पावन भूमि में सूत जी महाराज सौनकादि ऋषि के ई मंगलमयी कथा सुना रहल छथि। हमरो लोकनि अपना अपना मोन के लऽ कऽ ओहि पवित्र स्थान पर चली जतऽ सूत जी महाराज के सौनक जी कथा सूत जी महाराज सौनकादि ऋषि के कथा सुना रहल छथिन। 88,000 महात्मा के प्रतिनिधित्व करैत के सौनक सौनक जी और आयु में सबसे छोट सूत जी महाराज व्यास पीठ पर सुशोभित शौनक जी आयु में पैघ छथिन, वयोवृद्ध भऽ कऽ श्रोता बनि कऽ बैसल छथिन। हिनकर विशेषता की छनि तऽ कथा अमृत रसा स्वाद कुशल सौन को ब्रवीत। कथा सुनै में बड़ा चतुर, एकदम अज्ञानी के भांति बैस गेल छथिन। आब ई नहि जे हमरा अपने बड्ड बुझल अछि, बड्ड अबैया, नहि। कथा सुनै लए जखन बैसी तऽ बिल्कुल अज्ञानी बनि कऽ बैसी, तखने कथा के मर्म अहाँ बुझबै, नहि तऽ नहि बुझि सकै छियै। जँ बेसी बुझल अछि तहन तऽ बुझैत रहियौ। जे बेसी बुझै छै ओ खतरा में पड़ि जाइ छै। तैं कम खाना गम खाना सदा बेहतरीन होता है। भागवत कथामृत के पान करे में परम कुशल महान विद्वान वयोवृद्ध भऽ कऽ एकदम अनभिज्ञ बनि जाइ छथिन। हिनकर ई कुशलता छनि। किनकर? शौनक जी। सूत जी महाराज के नमन कऽ कऽ पूछै छथिन, अज्ञान ध्वांत विध्वंस कोटि सूर्य समप्रभ सूताख्याहि कथा सारम मम कर्ण रसायनम। हे सूत जी महाराज, हमरा लोकनि के हृदय में अज्ञान के घोर अंधकार भरल छै। ई त्रिभुवन के अंधकार के दूर करे में सूर्य भगवान सामर्थ्यशाली छथिन, परंतु जीव के हृदयगत अंधकार के नष्ट करे के सामर्थ्य सूर्य में नहीं छनि। तैं हे सूत जी महाराज, ओहि अज्ञान तिमिर के ध्वस्त करे के लेल अहाँ के लग में करोड़ों सूर्य के सदृश प्रकाश अछि। ओहि ज्ञान के एकटा करण हमरा किरण हमरा लोकनि के मानस पटल पर, हृदय पटल पर दियौ, जाहिसँ हमर अज्ञान तिमिर ध्वस्त भऽ जाय, अज्ञान रूपी अंधकार जे छै ओ नष्ट भऽ जाय। हम ई जानय चाहै छी कि भक्ति ज्ञान वैराग्य के प्राप्त करे के लेल, बढ़बै के लेल वैष्णव लोकनि की करै छथिन, कोन साधन करै छथिन, कोन कार्य करै छथिन जाहिसँ माया मोह पर विजय प्राप्त कऽ लै छथिन, माया मोह से निवारण पाबि जाइ छथिन। देखियौ, ई घोर कलयुग आबि गेलै और घोर कलयुग आबि गेलै। लोग जे छै से आश्री वृत्त के भऽ गेलै, हर प्राणी क्लेश से आक्रांत भऽ गेलै। और एहन प्राणी के कल्याण केना हेतै जे पवित्र के पवित्र कऽ दै, जे मंगल के मंगल कऽ दै, भगवत प्राप्ति सरलता सँ केना संपन्न भऽ जाय, ओ कृपा कऽ कऽ आइ हमरा कहू। किएक तऽ अहाँ के ऊपर गुरुदेव भगवान के कृपा अछि। संसार में अगर ककरो चिंतामणि भेट जाय तो ओ जई वस्तु के चिंतन करते ओकरा ओ वस्तु प्राप्त भ जेतै, ओकरा ओ वस्तु चिंतामणि प्रदान क देतै। और कल्प वृक्ष अगर ककरो भेट जेतै तऽ कल्प वृक्ष में ई चमत्कार छै कि चिंतामणिर्लोक सुखम सुरद्रुः स्वर्ग संपदम। और चिंतामणि में ई कल्प वृक्ष में ई सामर्थ्य छै कि जे कल्प वृक्ष के नीचा में यदि अहाँ कामना करै छियै तऽ कल्प वृक्ष में ई सामर्थ्य छै जे स्वर्ग के संपदा के ओ धरती पर उतारि सके। लेकिन ओहि चिंतामणि में और कल्प वृक्ष में ई सामर्थ्य नहीं छै जे जीव के जोगी के दुर्लभ वैकुंठ लोक के प्राप्ति करा दे, जीव के भगवत प्राप्ति करा दे, ब्रह्म के साक्षात्कार करा दे। ई सामर्थ्य केवल यदि छै तो गुरुदेव भगवान के कृपा में ई छाया में और ओ अहाँ के सदा से प्राप्त अछि। ताहि दुआरे हे सूत जी महाराज, अहाँ के लेल किछु दुर्लभ नहीं अछि। जे बड़का बड़का योगी के दुर्लभ वैकुंठ ओहो गुरु कृपा से अति सुलभता से प्राप्त भ जाइ छै। चिंतामणिर लोक सुखम सुरत द्रुह स्वर्ग संपदम प्रयच्छति गुरु प्रीतो वैकुंठम योगी दुर्लभ। हे सुत जी महाराज, गुरु कृपा प्रसाद सँ हमरा लोकनि के अहाँ एहन साधन बताउ जे हमर कल्याण भऽ जाय, हमरा भगवत प्राप्ति भऽ जाय। एतेक प्रेम और स्नेह के देखकर ऋषि लोकनि के कहलखिन सूत जी महाराज, ऋषियों अहाँ लोकनि आब सावधान तया सुनू, सावधान भऽ कऽ सुनियौ। सूत जी कहै छथिन एहि संसार में सबसँ बड़का डर ककर छै यौ? तऽ मृत्यु के। मरै के भय प्रत्येक प्राणी के भयाक्रांत केने छै, एकर नाम छै मृत्यु लोक। जे एले हन ओकर गेनाइ सुनिश्चित छै। संसरति इति संसार, ई सरकैत रहै छै संसार। गच्छति इति जगत, जा रहल छै कतऽ यौ? तऽ समाप्ति के तरफ समाप्त भऽ रहल छै। कथी? जगत समाप्ति के तरफ बढ़ि रहले हन। तैं ई संसार सरकि रहल छै। हम चाहै छियै कि जे ई अहिना बनल रहे, लेकिन हमरा चाहला से किछु नहि होयवला छै। ई समाप्ति के तरफ जा रहल, खिसकि रहलै हन। हम हमरा बड़ कष्ट होइए। एहि संसार भय के समाप्त करे के लेल महान भागवत सुखदेव जी महाराज भागवत संगीता के कलिकाल में जे प्रकट केलखिन, वएह भागवत हम अहाँ लोकनि के सुनायब। अहाँ सावधान भऽ कऽ सुनू। कहलखिन काल व्याल मुखग्रास त्रास निर्नाश हेतवे श्रीमद्भागवतम शास्त्रम कलौ कीरेण भाषितम। कलौ कीरेण सुखेन भाषितम। सुगा जे होइ छै से बड्ड मीठ बजै छै, किंतु बजै वएह छै जे ओकरा सिखायल जाइ छै। सुखदेव जी महाराज सेहो जगत के कल्याणकारी भागवत रूपी फल तऽ प्रदान कयल, किंतु मनमुखी फल नहि छै। तऽ ई आचार्य परंपरा से ई फल आयल छै। वह फल सुखदेव जी संसार के देल। जखन महाराज परीक्षित के सामने मृत्यु के भय उपस्थित भेलनि तऽ 7 दिन में मरनाइ सुनिश्चित भऽ गेल। तऽ अपना कल्याण के मार्ग खोजे के लेल ओहि समय महामुनि सुखदेव जी श्रीमद् भागवत संहिता द्वारा परीक्षित के भय मुक्त कऽ देलखिन। गंगा तट पर जखन सुखदेव जी एलखिन, भागवत संहिता के प्रवचन करे के लेल विराजमान भेलखिन, तऽ देवता लोकनि के जखन पता चललनि तऽ देवता लोकनि ओतऽ स्वयं उपस्थित भऽ गेलखिन, अमृत के कलश लऽ कऽ, उपहार लऽ कऽ। सुधा कुंभम गृहीत्वैव देवास्तत्र समागमन। अमृत के कलश लऽ कऽ ओतऽ आबि गेलखिन के देवता लोकनि और कहऽ लगलखिन कि परीक्षित के सभा में देवता लोकनि कहै छथिन, एवं विनमय जात सुधारा क्या प्रपीयताम प्रपाश्यामो वयम सर्वे श्रीमद्भागवतामृतम। कहलखिन जे ई भागवत रूपी अमृत जे छै से हमरा पिया दिअ और ई स्वर्ग के जे अमृत छै ई परीक्षित जी के अहाँ पिया दिअ। प्रपाश्यामो वयम सर्वे श्रीमद् भागवतामृतम, ई भागवत अमृत हमरा पियाओ और स्वर्ग के अमृत परीक्षित के पिया दिअ। ताहिसँ की हेता तो अमर भऽ जेता। सुखदेव जी कहलखिन देवता लोकनि रुकू, हम कनि परीक्षित से पूछि लै छियनि। परीक्षित कहल, परीक्षित से कहल सुखदेव जी, परीक्षित ही देवता लोकनि स्वर्ग के अमृत लऽ कऽ एला, विचार करियौ की अयो समुद्र मंथन जखन भेलै तो ओहि दिव्य 14 रत्न में से सबसँ अंतिम और बहुमूल्य रत्न बाहर भेलै की अमृत। और ओ अमृत जखन बाहर भेलै तऽ राक्षस लोकनि ओकरा छीन लेलकै। ओ राक्षससँ प्राप्त करे के लेल भगवान के मोहनी रूप धारण करऽ पड़लनि, स्त्री के रूप बनबऽ पड़लनि, तहन देवता लोकनि के अमृत पान करायल। और ओ अमृत देवतागण बिना बजाय, बिना निमंत्रण, बिना हकार के ओ लऽ कऽ पहुँच गेलखिन ओतऽ। विचार करियौ केहन ई भागवत छै। तऽ कहलखिन जे ई अमृत पीला से की हेतै और भगवतामृत पान केला से की हेतै से तऽ बताओ। सुखदेव जी कहलखिन ई जे स्वर्ग के अमृत छै ई भेदवादी छै, केवल पुण्यात्मा के भेटतै, धर्मात्मा के भेटतै, अमलात्मा के, विमलात्मा के भेटतै। और ई भगवतामृत अभेदवादी छै, केओ पापात्मा होय, दुष्टात्मा होय, पतितात्मा होय, चंडालात्मा होय, स्त्री होय, शूद्र होय, जे केओ हिनका शरण में आबि जेतै हुनकर कल्याण भऽ जेतै। शरण में अबै तक के जरूरत छै, कल्याण भऽ जेतै। ई स्वर्ग के अमृत अगर पान करबै अहाँ तऽ दीर्घजीवी बनबै, भगवतामृत पान करबै तऽ दिव्य देही बनबै। स्वर्ग के अमृत पान करबै, भगवतामृत पान करबै तऽ कलमसाप हम कलयुग रूपी दोष के निवारण भऽ जाय। और स्वर्ग के जे अमृत पान करबै तऽ पुण्याप हम अहाँके पुण्य के, लेकिन अहाँ तऽ ठग बनि कऽ एलहुँ। कतऽ अहाँके ई स्वर्गक अमृत काँच के टुकड़ा, कतऽ ई हमर भागवतामृत बहुमूल्य मणि, एकर अदला बदली केना के हेतै यौ? क्व सुधा क्व कथा क्व काँचः क्व मणिर्महान, ब्रह्म रात्रो विचार्यैव तदा देवांजहासः। कतऽ ई अहाँके स्वर्ग के अमृत कांच के टुकड़ा, कतऽ ई हमर भगवतामृत बहुमूल्य मणि। अंत में देवता लोकनि के सुखदेव जी महाराज कहलखिन अभक्त साबित कऽ देल। अभक्तांश तांश च विज्ञायो न ददौ स कथामृतम, श्रीमद् भागवती वार्ता सुरा नामपि दुर्लभम। अभक्तांश तांश च विज्ञायो, देवता लोकनि के अभक्त कहल और ई अमृत नहीं पियाल, भगवतामृत लौटा देल, वापिस कऽ देल। देवता लोकनि ओतऽ सँ लौट कऽ सीधे ब्रह्मा बाबा लग में गेला। ब्रह्मा बाबा कहलखिन जे यौ देखियौ तऽ आखिर परीक्षित के परिणाम की होइ छै। सातम दिन जखन परीक्षित के परम पद पबैत देखलखिन, राज्ञो मोक्षम तथा वेक्षम पुराधातापि विस्मितः सत्यलोके तुलां बद्ध्वा तोलयत साधनांजय। ब्रह्मा बाबा जखन परीक्षित के सातम दिन परम पद पबैत देखलखिन तऽ अपना सत्य लोक में, ब्रह्म लोक में एकटा तराजू मंगायल और सनातन धर्म के अंतर्गत जतेक कर्म धर्म होइ छै सबटा के एक पलड़ा पर रखलखिन और दोसर पलड़ा पर श्रीमद् भागवत के रखलखिन। जै पलड़ा पर भागवत राखल गेलै ओ पलड़ा जमीन से सटल रहलै, अन्य सबटा साधन जे छै से हल्लुक पड़ि गेलै। एहि भागवत कथा के आगू में एकर मतलब सब साधन खराब छै जी नहि, खराब नहीं छै, सीढ़ी बाय सीढ़ी छै। क्रमशः भागवत में निश्चित रूप से परम धर्म के चर्चा छै, आगू सुनबै। लेकिन तैसे पहले भागवत में इहो विचार करऽ पड़तै कि और कोन कोन धर्म के चर्चा। भागवत में स्वर्ग प्रापक धर्म के चर्चा छै, गृहस्थ धर्म के चर्चा छै, वानप्रस्थ धर्म के चर्चा छै, संन्यास धर्म के चर्चा छै, नारी धर्म के चर्चा छै। सीधे परम धर्म कहि देला से परम धर्म के पकड़ भऽ जेतै, ई असंभव छै। क्रमशः जै कुल में, जै गोत्र में, जै वंश में अहाँ के जन्म भेल हन, ओहि के अनुरूप ओकर जे विधि व्यवस्था छै ओहि के अनुरूप अहाँ जखन व्यवहार करैत जेबै, धर्म के पालन करैत जेबै, तऽ करैत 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 एक दिन एहन हेतै जे अहाँ के परम धर्म के पकड़ भऽ जायत। जना श्री राधे श्याम, जना मानि लिअ सीढ़ी पर में पहला सीढ़ी पर पैर देबै, दोसर पर, तेसर पर, चारिम पर पैर दैत अगर जेबै तखन ने अंत में जाकर छत पकड़तै, और छत जखन पकड़ में आबि जेतै, भगवान से जखन एहि धर्म के धर्मानुगत पालन करैत चलि जेबै, अहाँ पहला दूसरा तीसरा के पढ़ाई कर कऽ लेबै तऽ अनेरो ने B A M A P H D भऽ जेतै यौ, M B A M C A भऽ जेतै। और तहन जखन ओ भऽ जेतै, मीरा जी हर एक संबंध के निभबऽ चाहै छलखिन, लेकिन निभ नहि पबै छलनि। किया? किएक तऽ हुनकर चित्त गिरधर गोपाल में आसक्त भऽ गेल छलनि। ओहन परिस्थिति हमरो जीवन में जहिया आबि जेतै तहिया की हेतै? तऽ हेतै रात को नींद ना, रातों को नींद ना, दिल को है चैन, हे बरबारी तरसे है नैना, हे बनवारी तरसे है नैना, हे बनवारी तरसे है नैना। रात को नींद ना, रात को नींद ना, दिन को है चैना, हे बनवारी हरि बोल। तरसे है नैना, हे बनवारी तरसे है नैना। नैना रे नैना रे नैना रे नैना, नैना रे नैना रे नैना, नैना रे नैना रे नैना रे नैना, नैना रे नैना रे नैना। हरि बोल। बनवारी तरसे है नैना, हे बनवारी तरसे है नैना। हरि बोल। कुंजित দল গুঞ্জিত বাদল কুঞ্জিত শ্যাম। जय हो। कैसे पता भेजूं मैं पतिया, कैसे पता बिना भेजूं मैं पतिया, कैसे पता भेजूं मैं पतिया, कैसे पता बिना भेजूं मैं पतिया, तुम जानते हो मन की बतिया, तुम जानते हो मन की बतिया। तुमसे कोई, तुमसे कोई बात छिपी ना, तरसे नैना, हे बनमाली तरसे नैना। प्रेम से दोनों हाथ ऊपर उठा के ताली सेवा देते हुए बोलिए श्री वृंदावन बिहारी लाल की। जय हो। धरती से पाप मिटाना होगा, धरती से पाप पाप मिटाना होगा, धरती से पाप, धरती से पाप, धरती से पाप मिटाना होगा, मेरी कसम तुम्हें आना होगा, मेरी कसम तुम्हें आना। तुम बिन कोई, तुम बिन कोई बात बने ना, तरसे नैना, हे बनमाली तरसे नैना। रात को नींद ना, रात को नींद ना, दिन को है चैना, हे बनमाली तरसे नैना, हे बनमाली तरसे नैना, हे बनमाली तरसे नैना, हे बनमाली तरसे नैना। श्री राधे श्याम। तो ई साधन सर्वश्रेष्ठ रहले। महात्मा लोकनि तुरंत निर्णय द देल, लघु निन्यानि जातानि गौरवे महत तदा ऋषिगणा सर्वे विस्मयं परमं ययुः। सब देवता आश्चर्यचकित रह गेलखिन। श्रीमद् भागवत के तुलना में अन्य धर्म शास्त्र जते छलै सब एकदम हल्लुक पड़ि गेलै, लटक गेलै। मैं निरे भगवत द्रुपम भागवत, मैं निरे भगवत द्रुपम शास्त्रम भागवतम कलो। साक्षात श्री कृष्ण कलयुग के कलुषित प्राणी के कल्याणार्थ एहि भागवत संहिता में आबि कऽ विराजमान भऽ गेल। तैं भागवत के प्रत्येक अक्षर में गोविंद के श्यामलता समायल छै। ई साक्षात भगवान के वांगमय विग्रह। ऋषि लोकनि सूत जी से प्रश्न केलखिन, महाराज ई 7 दिन में सुनै के परंपरा कतऽ से शुरू भेलै यौ? ई परंपरा केना प्रारंभ भेलै? सूत जी कहलखिन कि सनक, सनंदन, सनातन, सनत कुमार ई चारू निर्मल ऋषि देवर्षि नारद के सर्वप्रथम सप्ताह भागवत सुना कऽ ई विधान देलखिन। सौनक जी पुछलखिन, नारद जी तऽ 2 घड़ी से बेसी कतौ रहे नहि छथिन यौ, तऽ ई केना कऽ 7 दिन कथा सुनलखिन? ओ स्थिरस्य नारदस्य, ओ स्थिर चित्त के नारद जी 7 दिन तक कथा एक जगह पर बैस कऽ केना सुनलखिन? और ई एकांतवासी महात्मा लोकनि जे छथिन, ई एकांतवासी महात्मा सनक, सनंदन, सनातन, सनत कुमार हिनका से भेंट केना कऽ भऽ गेलनि सनत कुमार जी के, नारद जी के, से कृपा कऽ कऽ कहू। कहलखिन, एकदा ही विशालाया चत्वारः ऋषयो मला सत्संगार्थ समायात तादृशुस्तत्र नारदम। एक समय के बाद छै बद्रीनाथ धाम। बद्रीनाथ धाम के विशालापुरी नाम कहल गेलै। ई चारू निर्मल ऋषि स्वेच्छा से विचरण करै छलखिन। किया? सत्संग के निमित्त, सत्संगार्थ समायात। पिकनिक मनबै लए नहि गेलखिन, घूमै लए नहि गेलखिन, तऽ ई गेलखिन सत्संग के निमित्त। किया? किया तऽ भजन एकांत में हेतै, तपस्या एकांत में हेतै, जप एकांत में हेतै, लेकिन सत्संग जखन 2-4 टा रसिक आमने सामने हेथिन तै के बाद सत्संग भऽ सकै छै, अन्यथा संभव नहि छै। तो सत्संग के निमित्त विचरण करे छलखिन। ओही काल में नारद जी बड़ा उदास मुखमंडल नेने ओतऽ उपस्थित भेलखिन। और नारद जी के जे बेचैन देखलखिन तऽ पूछि देलखिन कि कथम ब्रह्मण दीन मुख कुतश्चिंता तुरो भवा त्वरितम गम्यते कुत्र कुतश्चागमनम तव। अयो नारद बाबा, एते जल्दी जल्दी में कतऽ से आबि रहल छी अहाँ? तऽ ओहि कृपण बनिया के सदृश जैन पड़ि रहल छी, जेना कोनो कृपण बनिया के सारा धन लुटि गेल होय और ओ बनिया व्याकुल भऽ गेल हुए, ठीक ओही प्रकार। अयो संत महापुरुष तऽ एहि तरहक धन के संग्रह नहि ने करै छथिन। अहाँ के मुखमंडल कुम्हलायल किया अछि से कहू। संत महात्मा तऽ एहन धन के संग्रह नहि करै छथिन जे धन के चोर चोरावे या डाकू लूटि ले। संत के धन की छथिन? संत के धन छथिन भगवानक नाम। अपनी वाणी, अपनी वाणी में अमृत घोल, अपनी वाणी में अमृत घोल, रसना राधे राधे बोल, रसना राधे राधे बोल, अपनी वाणी में अमृत घोल, अपनी वाणी में अमृत घोल, रसना राधे राधे बोल, रसना राधे राधे। बरसाने वाली राधा जी वृषभानु दुलारी। राधा जी बरसाने वाली, राधा जी वृषभानु दुलारी। राधा जी बरसाने वाली, राधा जी वृषभानु दुलारी। राधा जी बरसाने वाली, राधा जी वृषभानु दुलारी। दो अक्षर आधार जगत के, दो अक्षर आधार जगत के, ये अक्षर अनमोल रसना राधे राधे बोल रसना राधे राधे बोल। ये बोल भरे अनमोल, ये बोल भरे अनमोल रसना राधे राधे बोल रसना राधे राधे बोल। राधा जी महारास नचावे, राधा जी नंद लाल नचावे। राधा जी महारास रचावे, राधा जी नंद लाल नचावे। राधा जी महारास रचावे, राधा जी नंद लाल नचावे। राधा जी महारास रचावे, राधा जी नंद लाल नचावे। इनके चरण पकड़ ले मूरख, इनके चरण पकड़ ले मूरख, भटक नजर कर डोल रसना राधे राधे बोल रसना राधे राधे बोल। अपनी वाणी में अमृत घोल रसना राधे राधे बोल रसना राधे राधे बोल। बिन राधा नहीं सजे बिहारी, बिन राधा नहीं मिले बनवारी। बिन राधा नहीं सजे बिहारी, बिन राधा नहीं मिले बनवारी। ओ बिन राधा नहीं सजे बिहारी, बिन राधा नहीं मिले बनवारी। बिन राधा नहीं सजे बिहारी, बिन राधा नहीं मिले बनवारी। इन छवि को हर कर नैनन में, इन छवि को हर कर नैनन में, अंदर के पट खोल राधे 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 ये बोल भरे जय राधे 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 बोल बरसाने वारी की जय हो। श्री राधे श्याम काल सनत कुमार जे आयो संत महापुरुष तऽ एहन धन के संग्रह नहि करै छै। भगवानक नाम संत के परम धन छै, जकरा संसार में केओ चोरा नहि सकैया, जकर कोनो प्रकार के चिंता करे के आवश्यकता नहि छै। फेर नारद जी अहाँ एते बेचैन किया भऽ रहल छी यौ? हैं, अहाँ तऽ वितरागी मुक्त संग छी। दुनिया एहि प्रकार दुनिया में मुंह लटकेने घूमि रहल छी, धनीक बात नहीं भाई। संसारी के जखन समस्या सतबै छै तऽ संत के शरण में अबैया तऽ ओकरा शांति भेटै छै। और संत के यदि एहि प्रकार से चिंतित भेनाइ, संत यदि एहि प्रकार से चिंतातुर भऽ कऽ मुंह लटकेथिन तऽ संसारी पर की बीतते यौ? नो चित्तम बद कारणम। अहाँ अपना दुख के कारण बताउ। अहाँ सनक विरक्त पुरुष के एहि हिसाब से चिंता केनाइ उचित नहि छै। अहाँ अपना दुख के कारण हमरा सुनाउ। नारद जी अपना चारू अग्रज के प्रणाम कऽ कऽ अपन समस्या रखलखिन। कहलखिन, भैया, हम अपन समस्या अहाँके सुनबै छी और कहै छी, एहि संसार में हम सर्वत्र घुमलहुँ, सबटा तीर्थ में गेलिए, घुमलिए, लेकिन हमरा मन के संतोष दै वाली शांति कतौ नहि भेटल, आनंद नहि भेटल। कोनो तीर्थ नहि छोड़लिए यौ। पुष्करम छ प्रयागम छ काशी गोदावरी तथा हरिक्षेत्रम कुरुक्षेत्रम श्रीवंगम सेतुबंधन एवमादिकु तीर्थे को ब्रह्ममान इतस्तत। हम पुष्कर गेलिए, प्रयाग गेलिए, काशी गेलिए, हरिक्षेत्र, कुरुक्षेत्र, श्रीरंग, सेतुबंध, रामेश्वर, समस्त भूमंडल में हमरा चित्त के शांति नहीं भेल। हम सोचलहुं कि जे चलू, आब संत के पास चलै छी, संभवतः संत लग में शांति भेट जायत। संत लग में जखन हम गेलहुं तो ओतऽ की देखलिए? पाखंड निरता संतो विरक्ता सौ परिग्रहा। संत जे छथिन पाखंडी भऽ गेलखिन। पाखंड पारायण, पाप के खंड, पापस्य खंड पाखंड, पाप के खंड के नाम छियै पाखंड। आब हुनकर परिभाषा बदलि गेलनि। किनकर? संत सब। पुछलिए लोकसँ, जिज्ञासा केलिए कि ई बंगला किनकर छियनि? तऽ जवाब भेटल, त्यागी बाबा के। ई बच्चा किनकर छथिन? तऽ ब्रह्मचारी जी के। एते शोरगुल कतऽसँ सुनाई पड़ि रहल अछि यौ? तऽ मौनी बाबा के आश्रमसँ। जखन एहन विचित्र परिस्थिति बाबा लोकनि के देखलियनि, यानी कि तपसी धनवंत दरिद्र गृही कलि कौतुक तात न जात कही। पहिले संत महात्मा जते विरक्त होइ छलखिन ओ ओते महान होइ छलखिन, लेकिन आइ वैभव संपन्न जते होइ छथिन ओ श्रेष्ठ मानल जाइ छथिन। ई सब देख देख कऽ हमर चित्त और अशांत भऽ गेल। हम एलहुँ शांति के लेल और एतऽ तऽ क्रांति बनल छै। इंजीनियर साहब सरकार जखन रहथिन बलहा कुंज में तऽ एक बेर दूटा महात्मा अपने क्षेत्रक महात्मा गेलखिन दर्शन करे लए। विरक्त संत सब गेल रहथिन दर्शन करे लए, तऽ इंजीनियर साहब सरकार कहलखिन, आ महात्मा लोकनि कतौ टाउन में जमीन लेने रहथिन। इंजीनियर साहब सरकार कहलखिन, यौ फलां दास जी, फलां दास जी, तऽ जी पहिले महात्मा के साधन बढ़े छलनि तऽ जंगल के तरफ जाइ छलखिन, आब तऽ महात्मा सब शहर के तरफ जा रहलखिन। तब परिस्थिति ई बनि गेलै, क्रांति मच गेलै, चित्त में खलबली मच गेलै। हिंदू राष्ट्र बनबै के लेल लोग बेचैन भेलै। बड़का बड़का बैनर, बड़का बड़का एजेंडा, बड़का बड़का संस्था सब रन कऽ रहल छै हिंदू राष्ट्र बनबै के लेल। नीक बात छै। राम राज्य स्थापित करे के लेल नीक बात छै, लेकिन हिंदू राष्ट्र तखन बनतै जखन हिंदू बनेबै तखन। पहिले तऽ हिंदुत्व के बोध करबियौ, ओकरा हिंदुत्व के बोध नहि भऽ रहल। जाबे तक हिंदुत्व के बोध नहि हेतै ताबे तक हिंदू राष्ट्र केना के बनतै? नारा देला से हेतै? एकदम नहि हेतै। हिंदुत्व के बोध जखन ओकरा भीतर से जागृत हेतै, वैष्णवता के बोध जखन वैष्णव के जागृत होइ छनि तहन ओ अपना आपा में सावधान होइ छै। ई तऽ बोध करबियौ, एतऽ तऽ विभिन्न समुदाय में हम अहाँ बटल छियै यौ। अहाँ की तऽ ब्राह्मण, अहाँ की तऽ क्षत्रिय, अहाँ की तऽ वैश्य, अहाँ की तऽ शूद्र, भिन्न भिन्न समुदाय में ओ ओकर टांग घींचे में लागल अछि, ओ ओकर टांग घींचे में लागल अछि। पासबुक और परिवार में अपन महत्व पबै के लेल ककर गर्दन काटऽ पड़त, ककर जमीन हड़पऽ पड़त, कतेक झूठ बाजऽ पड़त, ओ करे से हम अहाँ बाज नहि अबै छियै। धरती माता सुखदेव जी कहलखिन, परीक्षित, ई धरती हंसै छथिन ओहि जीव पर में, ओहि राजा पर में, ओहि जमींदार पर में। कहै छथिन, कहू तऽ ई सब कते मूर्ख छै, हमरा नाम पर में लड़ाई करै छै, झगड़ा करै छै, मरै छै, कटै छै, आपस लड़ि कटि रहले हन। हम तऽ जस के तस छी, कतेक एलै आ कतेक गेलै, हम जगहे पर छी। तऽ लोक अबै छै, जाइ छै, ई धरती छोड़ि कऽ जाय पड़त यौ। ककरो दुखा कऽ, ककरो सता कऽ, बेईमानी कऽ कऽ अगर ककरो हड़पि लेबै तऽ महाराज सत्यानाश तऽ भेनाइए अछि अहाँके। अरे तेल चमेली चंदन साबुन, तेल चमेली चंदन साबुन, चाहे लगा लो सिंत, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद। तेल चमेली चंदन साबुन, तेल चमेली चंदन साबुन, चाहे लगा लो संत, जगत में कोई न परमानंद। भाव के साथ आप सभी ताली सेवा देते हुए जय हो। आवागमन लगा दुनिया में, जगत है रेस्टोरेंट रे भैया, जगत है रेस्टोरेंट। आवागमन लगा दुनिया में, जगत है रेस्टोरेंट रे प्यारे, जगत है रेस्टोरेंट रे प्यारे, जगत है रेस्टोरेंट। अंत समय में उड़ जाएंगे, अंत समय में उड़ जाएंगे तेरे तंबू टेंट, जगत कोई ना परमानेंट, जगत में कोई ना परमानेंट। श्री राधे। जय हो, जय जय। राष्ट्रपति हो कर्नल जनरल या हो लेफ्टिनेंट रे भैया, या हो लेफ्टिनेंट। राष्ट्रपति हो कर्नल जनरल या हो लेफ्टिनेंट रे प्यारे, या हो लेफ्टिनेंट रे प्यारे, या हो लेफ्टिनेंट। काल सभी को खा जाएगा, काल सभी को खा जाएगा, लेडीज हो या जेंट्स, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट। हरिद्वार चाहे काशी मथुरा, घूमो दिल्ली कैंट रे प्यारे, घूमो दिल्ली कैंट। हरिद्वार चाहे काशी मथुरा, घूमो दिल्ली कैंट रे प्यारे, घूमो दिल्ली कैंट रे प्यारे, घूमो दिल्ली कैंट। और मन में नाम प्रभु का राखो, मन में नाम प्रभु का राखो, धोती पहनो या पेट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट। तेल चमेली चंदन साबुन, तेल चमेली चंदन साबुन, चाहे लगा लो सेठ, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट। श्री राधे श्याम। तऽ आब नारद जी कहलखिन, संत के एहन परिस्थिति देखलहुं, लेकिन वैभव संपन्न हुआ चाहे छथि। जे जतेक वैभव संपन्न छथिन, ओ ओते श्रेष्ठ मानल जाइ छथिन। ई सब देख कऽ हमर मोन चित्त व्याकुल भऽ गेल, अशांत भऽ गेल। नारद जी कहलखिन, भैया, हम सोचलियै कि जे चलू, एकरा सबके छोड़ि कऽ कनि गृहस्थे के देखियै। गृहस्थ के ओतऽ जे गेलहुँ तऽ ओतऽ तऽ आओर विडम्बना की। तरुणी प्रभुता गेहे श्याल को बुद्धिदायक, कान्या विकृणोद लोभाद दंपति नाम चकलकनम। जखन हम गृहस्थ के ओतऽ गेलियै तऽ माता पिता के सेवा ताबैये तक छै जाबे तक नौमनी में नाम नहि पड़लै। जाय कि तिजोरी के चाभी सौंपल गेलै, सब अधिकार प्राप्त भेलै, बस ताहिके बाद आब जे नवकी कनिया एलखिन, हुनकर चलावा चलनाइ शुरू भऽ गेलै। माता पिता के तहन तऽ फेर खटिया खेत खलिहान में या तीर्थ स्थान में। कदाचित माता पिता अगर जबरदस्ती बैसल रहै छथिन तऽ हुनका कोनो ने कोनो प्रकार के हुनका से चर्चा भए जाइ छै। आब चर्चा कोनो ने कोनो प्रकार के भऽ जाइ छै। बड़का केओ बड़ा भारी कार्य करऽ जा रहल अछि तऽ परामर्श ककरा से लेत? ककरा से परामर्श लेतै? तऽ सासुर से सार बजा के आबि जाइ छै। ई हाले में बितले हन मदर्स डे, हाले में। हमरा सबके जमाना में, जे जमाना में हम सब पढ़े लिखे छलियै, ताहि जमाना में जे छै से तीनिए गो डे होइ छलै, स्वतंत्रता दिवस, गणतंत्र दिवस और शिक्षक दिवस। एतबी डे होइ छलै। लेकिन आब नहि जानी कतेक डे होइ छै, तकर ठकाने नहि छै। मदर्स डे तऽ फादर्स डे तऽ वैलेंटाइन डे तऽ फ्लावर डे तऽ चॉकलेट डे, पता नहि कोन कोन डे होइ छै, कहि नहि सकै छी। श्री राधे श्याम। आब लेकिन एहि सब डे के मनेनाइ, भगवान, विचार करियौ कि भगवान जखन राघवेंद्र सरकार, पूरा दुनिया एखन विकृतता के तरफ जा रहल छै। किया? मोबाइल, टेलीविजन, एहि सबके देख कऽ बड़का बड़का रिलेशनशिप डे सब मनायल जा रहल है। कहियो कोनो डे तऽ कहियो कोनो डे, कहियो प्रपोज डे तऽ कहियो हक डे। लेकिन ई डे सब सरकार पहिले से छलै यौ हमरा सनातन धर्म में, लेकिन ओकरा मोटिवेशन कऽ देलियै हमरा लोकनि, ओकरा दोसर तरहे मनबऽ लगलियै। ई डे हमरा लोकनि आइ मनबै छियै, आइसँ 30 साल पहिले नहि बुझल छलै। लेकिन रामजी तऽ बहुत पहिले बनेलखिन। रामजी के देखलखिन और जनक जी के बगीचा से एकटा पुष्प निकालि कऽ देलखिन, ओही दिन रोज डे भऽ गेलै। और धनुष तोड़ि कऽ जानकी से जाहि दिना वरमाला राघवेंद्र सरकार ग्रहण केलखिन, ओही दिन प्रपोज डे भऽ गेलै। ऐसा बढ़िया महाराज प्रपोज डे और की भऽ सकते सकै छै। भारतीय परंपरा तो उन्नतशील छै। जय दिन वनवास के समय में माता जानकी के श्रृंगार क क कंद मूल फल समर्पित केलखिन, ओही दिन चॉकलेट डे भऽ गेल। किया? जहिया भगवान राघवेंद्र के वनवास भेल रहे तहिया चॉकलेट के कारखाना नहीं रहे। ओहि दिना कंदमूल फले जे छै से चॉकलेट रहे, ओही दिन चॉकलेट डे भऽ गेल। घुमैत घुमैत जै दिन रामजी जामवंत जी सँ भेंट भेलनि, ओही दिन टेडी बियर डे भऽ गेल। जामवंत से सुंदर टेडी बियर और के भऽ सकै छै, विचार करियौ। ओही दिन टेडी बियर डे भऽ गेलै। और रसिया राम जी से मिलबै के कोशिश करे वाला हनुमान जी महाराज जय दिन अंगूठी लऽ कऽ हनुमान जी गेलखिन सीता जी के लग में और अंगूठी देलखिन, ओही दिन प्रॉमिस डे भऽ गेल, जे निश्चित वचन दऽ देलखिन जे हम अहाँके लंका से लऽ कऽ जायब। एहिसँ बढ़िया प्रॉमिस डे और की भऽ सकै छै, विचार करियौ। और अंगूठी के मतलब की भेलै? इंगेज भऽ गेलै। तऽ अंगूठी पठा देलखिन जे हम बहुत जल्दी अहाँके लंका से लऽ जा रहल छी। एते लंबा प्रतीक्षा के बाद रघुनाथ जी जखन रावण के बद्ध कऽ कऽ और बद्ध केलखिन, ओहि दिना सबटा डे भऽ गेल। और जहिया सीताराम जी सिंहासन पर विराजमान भऽ गेलखिन तऽ ओही दिन वैलेंटाइन डे भऽ गेलै। किया? 1 और 4 14 होइ छै ने, 14 फरवरी के होइ छै ने वैलेंटाइन डे। तऽ एक भगवान राम, माता जानकी आ चारू तरफ चारू भैया हुनकर सुरक्षा में लागल छथिन, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न। 1 और 4 मतलब 14, यानी कि एहिसँ सुंदर वैलेंटाइन डे और की भऽ सकै छै, विचार करियौ। और सीताराम संग में बैसल छथिन, चिंतन करियौ, अहाँ के भीतर काम नहीं भरत अपितु रामचरित्र के उदय भ जायत यदि एना डे के मनेबै तऽ, उत्सव के मनेबै तऽ। अपन अपन सोच के बात छै। जेनाकि आइ के समय में 31 दिसंबर के लोग न्यू ईयर मनबै छथिन, लेकिन ओ भारतीय सनातनीय परंपरा के न्यू ईयर नहीं छी। मनबै छी अहाँ, मनाओ, मनेबाक चाही। आध्यात्म से जुड़ल छी तऽ बड़ बढ़िया, ठीक छै। आब अहाँ कीर्तन कऽ लिअ, 24 घंटा अष्टजाम राखि लिअ, रामायण के एका कऽ लिअ, ओ अलग बात भेलै जे किया ई कऽ लिअ जे कम से कम धिया पुता बाहर नहि जायत, गलत खान पान के आहार नहि करत, तऽ कम से कम कीर्तनों के नाम पर तऽ घर में रहतै। लेकिन अपन सनातन के जे नव वर्ष छियै ओ छियै चैत के नवरात्रा प्रतिपदा। ओही दिनसँ नवरात्रा जे छियै वएह हमर अहाँके मदर्स डे छियै। नवरात्रि में माता के 9 रूप के दर्शन हमरा लोकनि करै छी, वएह मदर्स डे भेलै ने। हनुमान जी के प्राकट्य भेलनि और हनुमान जी के जाहि दिन प्राकट्य भेलनि वएह भेलै फ्रेंडशिप डे। किएक तऽ एहन फ्रेंडशिप हनुमान जी सुग्रीव के मित्रता करेलखिन, एहिसँ नमहर दुनिया में दोस्ती के मिसाल छै? कोनो कोनो मिसाल नहि। एहिसँ बढ़ि कऽ कोनो फ्रेंडशिप डे नहि भऽ सकैया बढ़ि कऽ। तैं जहिया हनुमान जयंती भेलै ओकरे फ्रेंडशिप डे मानि लिअ, गुरु पूर्णिमा के टीचर्स डे मानि लिअ। और पर व्यवहारिक जगत में कियो कतबो चाहि ले, फेर नववर्ष जे मनबै छियै 1 जनवरी वाला, ओ हमरा अहाँके लेल नहि छै। ओ महापुरुष ओकर विरोध करै छथिन। हमरा सबके तऽ चैत नवरात्रा के प्रतिपदा जे छै वएह नववर्ष छियै। एहिसँ की हैत? एहि तरहे अगर एहि डे के मनेबै तऽ की हेतै? तऽ अहाँके वृत्त सात्विक हैत। और ओहि दिन किछु ने किछु भजन भाव बढ़ा कऽ करू, लेकिन एहि दिन में मूल संस्कृति के बिसरि कऽ हम सब कतौ और लागल रहै छी तऽ भगवान केना भेटथिन? कहलखिन बाबा तुलसी, लिखलखिन, राम ही केवल प्रेम प्यारा। भगवान तऽ प्रेम से भेटै छथिन यौ, जान लेहु जो जाननिहार। तऽ तैं आब संबंधी के अगर कोनो सलाह लेके रहै छै, परिवार में विचार लेके रहै छै, तऽ सासुर से सार के बजा ले। श्याल को बुद्धिदायक है, सासुर से सार अबै छै बजा। सार अगर बुद्धिमान छै तऽ परामर्श लै में कोनो बेजा नहि, गड़बड़ नहि छै, लेकिन अपना परिवारक बूढ़ बुजुर्ग से सलाह लिअ ने। घर में अगर सार के आवागमन बेसी भ जेतै तऽ घर बिगड़ि जाय। तैं कोनो बार नमहर काज करू तऽ ककरा से परामर्श लेल जाय? तऽ महाभारत सबके बुझल अछि, मामा शकुनी के प्रभाव से की भऽ गेल। लोभ एहि पराकाष्ठा पर पहुंच गेलै कि बेटा बेटी के क्रय विक्रय हुअ लगलै। लोक लोभ से कन्या के विक्रय करै छथिन। संबंध नहि अपितु सौदा होइ छै, और जतऽ सौदा हेतै ओतऽ सौदा पटायल जाइ छै, ततऽ समधि नहि बनतै, ओतऽ सौदा हेतै। और जखन सौदा हेतै तहन तऽ कलह हेबे करतै, कलह हेबे करतै, संबंध नहि रहि जेतै नीक। आब नारद जी कहै छथिन, यौ भैया, ई सब देखला के बाद हमर चित्त बड़ अशांत भऽ गेल। एहि तरहे कलयुग के दोष के देखैत, एवं पश्यन कलेर दोषान पर्यटन निव बनीमह याम नम तटमापन्नो यत्र लीला हरेर भूत। एहि तरहे कलयुग के दोष के देखैत जखन हम विचरण करैत वृंदावन के धरा पर एलहुँ, जतऽ भगवान श्री कृष्ण के अनंत लीला भऽ चुकल छलनि, ओहि यमुना पुलिन पर एलहुँ, चित्त के अवश्य विश्राम भेटतै एहन विचार कऽ कऽ जखन हम वृंदावन पहुँचलहुँ तऽ ओतऽ पहुँच कऽ देखलियै तऽ बड़ा आश्चर्य भेल। तत्राश्चर्या मया दृष्टम श्रूयताम तन मुनीश्वर, एका तु तरुणी तत्र निशनाथे नमानता। हम देखलियै एकटा युवती खिन्न मोन से ओतऽ बैसल छै, ओकरा दुनू आँखि से नोर खसि रहल छै, ओकरा दायां बायां दूटा वृद्ध अचेतन अवस्था में बैसल छै, और ओ अचेतन अवस्था में जखन बैसल छै, बहुत रास स्त्री हुनका सांत्वना दऽ रहल छै। केओ पानि पियाबै छनि तऽ केओ पंखा झेलै छनि। हम सोचलहुँ बेचारी किया कनै छै, कनि चलि कऽ देखियै। नारद जी कहै छथिन सनत कुमार जी से। जखन हम हुनका लगमे पहुँचलहुँ तऽ हुनका लगमे गेलहुँ तऽ हम हुनकर दशा देख कऽ द्रवित भऽ गेलहुँ। लेकिन ओतऽ तऽ तमाम स्त्री देवी के समुदाय बैसल छलखिन, केओ पुरुष नहि देखाई पड़ला। तऽ हम मनमे विचार केलहुँ कहीं हिनका लगमे जाय और पुछियनि कि की कष्ट अछि, और अगर ई हमरा पूछि देला उल्टे जे हे तू बाबाजी बैरागी भऽ कऽ हमरा स्त्रगण के बीच में की करे लए, से पहिले कह की करे ले तू एल से कह, एतऽ स्त्री लोकनि बैसल छथिन से नहि देखै छहक, तहन तऽ गड़बड़ भऽ जाय। ई सोचि कऽ हम ओतऽसँ वापिस हुअ लगलहुँ, परंतु जैं कि वापिस हुअ लगलहुँ तो साहस कऽ कऽ ओ स्त्री हमरा सब देवी हमरा सब तरफ देखलखिन, आवाज लगलखिन, पूछऽ लगली कि भो भो साधु क्षणम तिष्ठ मच्चिन्तामपि नाशय दर्शनम तव लोकस्य सर्वथा घोरम परम। यौ महात्मा जी क्षण भरि के लेल कनि रुकि जइयौ ने, एक मिनट रुकियौ तऽ सही। जना संत के दर्शन मात्र सँ जीव के पाप संताप नष्ट भऽ जाइ छै, नहि जानी कतेक जन्म के भाग्य उदय भेल जे हमरा अहाँ के दर्शन भेल। अहाँ के दर्शन मात्र सँ जीव के दुख दारिद्र दूर भऽ जाइ छै। नारद जी कहलखिन भैया जखन हम एहि प्रकारसँ ओ स्त्री हमरा बजेली तऽ देवी लगमे गेलहुँ, हुनकासँ पुछलियनि काशी त्वम, अहाँ के छी, का विमौ, ई दुनू बुढ़वा जे दायां बायां पड़ल छथि ई के छथि अहाँके, ई अहाँके के लगै छै, काई माँ, ई जे देवी अहाँके घेर कऽ ठाढ़ छथि ई सब के छथि, अहाँ कोने की छी, अपना दुख के कारण हमरा कहू। बद देवी सविस्तारम स्वस्य दुखस्य कारण, अपना दुख के कारण कहू, अहाँ दुख के कारण की छी विस्तार से हमरा बताओ। तहन ओ देवी के प्रति सहानुभूति देखेलहुँ, तहन ओ अपन पूरा परिचय विस्तार से हमरा देली। कहले तऽ हम भक्ति ख्यात इमौ में तनयो मतो ज्ञान वैराग्य न मानो काल योग जर जरू। महाराज हम भक्ति के नाम से विख्यात छी, ई हमर दुनू पुत्र छथि ज्ञान और वैराग्य। समय के विडंबना तो देखियो, हम नवयुवती बनल बैसल छी और ई हमर दुनूटा जे बेटा छथिन ई जर्जरित भऽ गेल। हमरा दुख के मूल कारण बाबा इएह छै यौ। हम अपन पूरा परिचय अहाँके सुने सुनबै छी। हम दक्षिण भारत में पैदा भेलहुँ, कर्नाटक में नमहर भेलहुँ, महाराष्ट्र में कतौ कतौ हमरा सम्मानित कयल गेल, पर कई प्रदेश एहन एलै जतऽ पाखंडी सब मिल कऽ हमरा पीड़ित कऽ देलक, हमरा भागऽ पड़ल। एहि प्रकार अनेक देश प्रदेश के घुमैत घुमैत जखन हम वृंदावन एलहुँ बाबा, वृंदावनम पुनः प्राप्य नवीन स्वरूपने। जखन हम ब्रजभूमि में एलहुँ तऽ अबिते देरी हम यव नव यौवना भऽ गेल, नव युवती। पर नहि जानी ई हमर दुनू बच्चा जे छै एकदम बूढ़ भऽ गेलै। आइयो बाबा, हेबाक तऽ एहन ने चाही कि माय बूढ़ बेटा जवान, आ एतऽ तऽ परिस्थिति एहन भऽ गेलै कि बेटा बूढ़ और माय युवती। बाबा सुनू, इदम स्थानम परित्यज्य विदेशम गम्यते मया। बाबा, अहाँ यदि हमरा कष्ट के निवृत्ति नहीं करबै तो हम एहि स्थान के छोड़ि कऽ विदेश चलि जायब। भक्ति माता धमकी दऽ रहल छै। आब नारद जी सारा स्थिति के एक क्षण में बुझि गेलखिन, विचार केलथि, भक्ति ज्ञान एक दोसर के पूरक। जना क्षुधातुर व्यक्ति भोजन करे के लेल बैसे और ग्रास पर ग्रास ओकरा तुष्टि और पुष्टि भ रहल छै, क्षुधा के निवृत्ति के प्राप्ति भ रहल छै, भूखो मिटा रहल छै, पेटो भरि रहल छै, इंद्री में बल सेहो आबि रहल छै। प्रत्येक ग्रास पर ई तीनू बात एक संगे प्राप्त भ रहल है, अलग अलग नहीं। ओही प्रकार जौं जौं भगवत चरणार बिंद में प्रेम बढ़ते, भगवत चरणार बिंद में प्रेम बढ़ते, त्यों त्यों भगवान के स्वरूप के बोध हेतै। ज्यों ज्यों भगवान के स्वरूप में प्रेम हेतै, भगवान के स्वरूप के ज्ञान हेतै, तो तो संसार के जे आसक्ति छै ओ अपने आप छूटैत चलि जेतै, सहज वैराग्य भऽ जेतै। ई क्रिया सब अलग अलग नहि। यदि अहाँके जीवन में कोरी कोरी मतलब प्योर भक्ति अछि तऽ ज्ञान वैराग्य, कोरी भक्ति अछि तऽ ज्ञान वैराग्य ठीक नहि अछि। और यदि अहाँके भक्ति बाँझ अछि, ज्ञान वैराग्य के बिना भक्ति अपूर्ण छै यौ। संतान के बिना माँ के मातृत्व पूर्ण नहि छै। ओही प्रकार ज्ञान और वैराग्य भक्ति के पुत्र छथिन। ज्ञान और वैराग्य के बिना भक्ति के परिपूर्णता नहीं भ सकै छै। नारद जी तुरंत भक्ति अहाँ वृंदावन छोड़ के नहीं जाओ। क्यों? किया? किया तऽ आइ हर क्षेत्र के लोग के आकर्षण विदेश के तरफ भऽ गेल। संत के जाबे तक दू चारि देश के परिभ्रमण नहीं भऽ जाय ने ताबे तक संतत्व प्राप्त नहीं होइ छै। हमरा भारतवासी के दृष्टि एहन बनि गेल अछि, चाहे ओ कथावाचक होय, चाहे महात्मा होय, चाहे विद्यार्थी होय, सबके निगाह टिकल छै विदेश पर में। और विदेश के बात कहने रहूं कि एक बेर यदि घुरि के चलि एतै तो ओकरा प्रायश्चित करऽ पड़तै। नारद जी कहलखिन, माता जी अहाँ एना नहीं करू। सतयुग द्वापर त्रेता में बड़ आनंद सँ अहाँ रहलहुँ, आब घोर कलयुग आबि गेल। एहि कलयुग में सब सदाचार लुप्त भऽ गेलै। तेन लुप्त सदाचारो योग मार्ग तपांसी च। बुद्धिमान वएह छै जे धैर्य पूर्वक अपना नियम के पालन कऽ रहल छै। किएक एखन तक तऽ बहुत किछु मंगल देखाई पड़ि रहल अछि। बरसे बरसे क्रमात् जाता मंगलम नापि दृश्यते। ज्यों ज्यों समय बढ़ते तो थोड़े थोड़े बहुत शुभ कर्म देख रहल छियै ने, आब ओहो देखाई नहीं पड़त। घोर कलिकाल में एहि श्रीधाम वृंदावन के भूमि में एहि प्रकार से नवयुवती बनि कऽ नाचि रहल छी। हम तऽ कहै छी कि धन्य छै ई ब्रजभूमि, जतऽ एहि कलिकालोमे अहाँके एतेक सम्मान अछि। वृंदावन से संयोगा पुनस्त्वम तरुणी नवा धन्यम वृंदावनम तेन भक्ति नृत्यति यत्र च। ब्रजभूमि धन्य छै, जहाँ जतऽ एहि कलिकाल में भक्ति के एहि प्रकार आदर कयल जा रहल छै, नाचि रहल छै। भक्ति ये अटपट प्रेम कहानी जाने नहीं ज्ञानी ध्यानी, ये अटपट प्रेम कहानी नहीं जाने ज्ञानी ध्यानी, तो कौन जाने जाने ये ब्रज की नारी जपे जा राधे राधे, जाने ये ब्रज की नारी जपे जा राधे राधे, राधे अलमेली सरकार गाए जा राधे राधे, राधे सरकार गाए जा राधे राधे। ये अटपट प्रेम कहानी नहीं जाने जानी ध्यानी, ये अटपट प्रेम कहानी नहीं जाने जानी ध्यानी, जाने ये ब्रज की नारी रटे जा राधे राधे, जाने ये ब्रज की नारी जपे जा राधे राधे। श्री राधे। जो राधा राधा गावे वो प्रेम पदारथ पावे, जो राधा राधा गावे वो प्रेम पदारथ पावे। इसलिए भक्तों प्रेम के साथ आनंद के साथ आप सभी ताली सेवा दें और राधा का नाम उच्चारण करेंगे मन ही मन, मेरे साथ गाएंगे। जो राधा राधा गावे वो प्रेम पदारथ पावे, ताली सेवा देते हुए प्रेम पदारथ पावे। जो राधा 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 जय राधा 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 राधा, जो राधा राधा गावे वो प्रेम पदारथ पावे, जो राधा राधा गावे वो प्रेम पदारथ पावे। को हो जावे, को हो जावे, को हो वृंदावन गए हैं अपने हाथ को, दोनों हाथ को ऊपर उठाएंगे। जो जो वृंदावन गए हैं, क्या बात है। जो नहीं गए हैं अभी तक वो भी अपने हाथ को ऊपर उठाएंगे और प्रेम से गाएंगे क्या, तू वृंदावन में आयो तेरे राधा नाम न गायो। आज हम सब मान लेते हैं हमारे महाराज जी आज ये कुशेश्वर स्थान में नहीं बल्कि वृंदावन में कथा हो रही है, मानते हैं। तो अपने तन को आप कुशेश्वर नाथ में रखें और मन को कहाँ ले चलेंगे, वृंदावन की ओर। इसलिए प्रेम से दोनों हाथ को ऊपर उठाएंगे सारे भक्त एक साथ, कोई संकोच नहीं होना चाहिए। और ताली सेवा देते हुए कहेंगे, तू वृंदावन में आयो तेरे राधा नाम न गायो। मैं अभी भी देख रहा हूं कुछ भक्त संकोच कर रहे हैं ताली बजाने में, हाथ को ऊपर उठाने में, लेकिन सुन लीजिए, तेरे जीवन को, तेरे जीवन को, हो तेरे जीवन को भी प्यार जपे रे तेरे जीवन को जीवन को धिकार जपे जा रे। जीवन को अटपट प्रेम कहानी जाने नहीं जाने जाने, जाने जाने राधे सब में गोसार जपे जा राधे राधे। कृष्ण लाडली सरकार की। भक्ति महारानी कहलखिन जे यौ बाबा, जखन एतेक कलयुग में दोषे दोष भरल छै तऽ राजा परीक्षित एहि कलयुग के छोड़ि किया देलखिन। करुणामय श्री हरि से ई कष्ट देखल केना जा रहल हन। नारद जी कहलखिन देवी मानल कलयुग में सबटा दुर्गुणे छै, लेकिन एकटा बड़का सद्गुण छै। की कहलखिन, यत फलम नास्ति तपसा न योगेन समाधिना तत् फलम लभ्यते सम्यक कलौ केशव कीर्तना। जे फल सतयुग द्वापर त्रेता में बड़का बड़का पूजा यज्ञ अनुष्ठान तपस्या केला से प्राप्त होइ छलै, कलयुग में वो फल केवल भगवान के नाम के कीर्तन केला मात्र से प्राप्त भऽ जाइ छै। अन्य युग में ई संभव नहीं छलै। भगवान नाम संकीर्तन एकमात्र, तैं कलयुग में भागवत के कथा बहुत होइ छै, पर भागवत के अर्थ पर ककरो ध्यान नहीं छै। तऽ भागवत से अर्थ केना एतै ताहि पर में बेसी ध्यान छै। धन केना प्राप्त हुआ भागवत से, भागवत के वास्तविकता अर्थ की छै ताहि पर में नहीं ध्यान छै। ओही पर दुनू के दृष्टि छै, श्रोता और वक्ता। श्रोता एहि उद्देश्य से कथा करबै छथिन कि महाराज जी कथा करेबै, हमर फैक्ट्री बढ़िया चले, व्यापार बढ़िया चले। और वक्ता जे एगो कथा हमर भऽ जायत, जजमान करा लेतै। तऽ हमरा किछु आमदनी भऽ जायत। दुनू के लक्ष्य एहने छै। कथा तऽ बेसी भऽ रहलै हन, लेकिन समाज सुधार नहि भऽ रहल छै, लागू नहि भऽ रहल है। लोक सुनलक सकिरना में एना भेलै कथा, एतेक सुंदर से जे छै से कलश यात्रा निकालल गेलै बैंड पार्टी के संग। अच्छा रुक, हमरा गांव में जे हेतै तऽ हाथी पर जे छै से कलश के शोभा यात्रा निकालबै, एना करबै, एहि तरहे पंडाल के सजेबै, एतऽ तऽ कूलर लागल छै, हम एसी लगा देबै। ओकरा दूर दूर तक कतौ भागवत से मतलब नहि छै, ओकरा अपना प्रदर्शन से मतलब छै। धर्म के आड़ में हमरा लोकनि अधर्म बेसी करै छी, धर्म के आड़ में हमरा लोकनि अहंकार बेसी लऽ रहल छी। भागवत के तात्पर्यार्थ के बुझियौ कि जे भागवत के तात्पर्यार्थ छै जे संसारक आसक्ति छूटि जाय, धन के आसक्ति छूटि जाय। हमरा भागवत तऽ कल्प वृक्ष छथिन, हुनका से जे मंगबनि से भेटतै, जे मंगबै से भेटतै। जे व्यापार चलबऽ चाहै छथि हुनकर बढ़िया व्यापार चलतनि, खूब चलतनि। जे कथावाचक छथिन हुनका कथा चलै छनि। जे संतान, स्त्री, पुत्र आदि के प्राप्ति के निमित्त कथा करबै छथिन हुनका ओ भेटै छै। और परंतु जे भागवत के तात्पर्यार्थ के बुझि जाइ छथिन, जेना परमहंस संत, हुनका भगवानक भक्ति चाही, भगवानक नाम चाही। भगवानो नहि चाही तऽ भगवानक नाम चाही, भगवानक भक्ति चाही। कुम्भन दास जी दक्षिण भारत में एकटा संत भेल रहथिन। कुम्भन दास जी जखन खेत में जोताई करथिन तो भगवान हुनका संगे बिया बाग करथिन, हुनका संगे खेलाथिन भगवान। लेकिन जखन मंदिर दर्शन के बेर होय तो कुंभ भगवान बैसल छथिन कुम्भन दास जी लग में, और कुम्भन दास जी भगवान के छोड़ जाथिन, छोड़ के दौड़ जाथिन मंदिर के तरफ सीधे। एक दिना भगवान पूछलखिन, कहलखिन बाबा हम तो अहाँ लगे में छियो आ अहाँ हमरा छोड़ के मंदिर में चलि जाइ छी, से किया? कुम्भन दास जी कहलखिन यौ कन्हैया, अहाँके आइ मोन लगैया तऽ हमरा लगमे छी, एखन छी, एखने हमरासँ कोनो त्रुटि भऽ जायत तऽ अहाँ नहि आयब, इच्छा भऽ जायत तऽ अहाँ भागि जायब। आ जौं आ मंदिर में तऽ निश्चित छै अहाँके दर्शन हेबे टा करतै, तैं जे छै से हम मंदिर जाइ छी दर्शन करैके लेल। तऽ श्री राधे श्याम, तऽ जे चाहबै भागवत से वएह अहाँके भेटत, जै इच्छा से जै कामना से। लेकिन कामना जे छै से ई नहि छियै कुशेश्वर बाबा के पूजा करै लए जाइ छियै, जेबाक चाही, लेकिन कुशेश्वर बाबा के पूजा केनाइ तखन सार्थक हेतै जखन अहाँ अपना जीवन के श्रृंगार सत्य से करबै, जीवन में सत्य रूपी आभूषण धारण करबै। सत्य रूपी आभूषण की भेलै? सत्य प्रतिष्ठायाम, सत्य स्वरूप परमात्मा से जखन अहाँ के संबंध जुड़ि जायत तखन ओ पूजा केनाइ सार्थक भेलै। अन्यथा कऽ रहल छी, करैत रहू, अभ्यास से करैत रहू। सुखदेव जी सनक निष्काम परमहंस के लेल ई भागवत परम धन छै। यद वैष्णवा नाम धनम, परमहंस के पावन संहिता। अहाँ के लक्ष्य की अछि? अहाँके कामना की अछि ओकर ई पूर्ति करते भक्ति मैया के एहि प्रकार से नारद जी बुझलखिन। भक्ति मैया गदगद भऽ गेलखिन, कहलखिन हमर तऽ बड़का भाग्य उदय भऽ गेलै जो यौ नारद बाबा। भक्ति मैया कहै छथिन जे अहाँके दर्शन हमरा भेट गेल। धन्य छी नारद जी जिनकर महिमा स्वयं भक्ति गाबि रहल छथिन। जयति जगति माया में यस्य काया धवस्ते बचन रचन में कम केवलम चाकलैया ध्रुव पदमपि आतो यत कृपा तो ध्रुवोयम सकल कुशल पात्रम ब्रह्म पुत्रम नतास्मे। भक्ति माता कहै छथिन बाबा अहीं के आशीर्वाद सँ अहीं के सत्संग सँ कयाधु के कुमार प्रहलाद माया पर विजय प्राप्त कऽ लेलक, अहीं के उपदेश सँ ध्रुव जी ध्रुव पद के प्राप्त कऽ लेला। बाबा आइ हम धन्य भऽ गेलहुँ अहाँ एतेक, लेकिन बाबा हम धन्य भऽ गेलहुँ। ताबत में भक्ति माता के नजर गेलनि अपना बुढ़वा बेटा पर में, कहै छथिन बाबा हमर बालक तऽ जहिना तहिना छै यौ। नारद जी कहलखिन अहाँ एते दुखी किया भऽ रहल छी? आँय, जे प्रभु कौरव के कुत्सित सभा से द्रौपदी के रक्षा केलखिन, जे प्रभु गोप सुंदरी के सनात केलखिन, जे प्रभु ग्राह सँ गज के रक्षा कैल, ओ प्रभु आइयो हमरा मध्य विराजमान छथिन। देवी ओ कतौ गेलखिन हन नहि, अहाँ भक्त के हृदय में सौ कृष्ण क्वापि नो गतः, ओ कतौ गेलखिन नहि। हुनका चरण के चिंतन करू, हुनकर स्मरण करू, एहिसँ अहाँके कल्याण हैत, चिंता करे के आवश्यकता नहि छै। श्री कृष्ण चरणाम बोजम स्मर दुखम गमिष्यति। अहाँ तो गोविंद के पाद पद्म के स्मरण करू, दुख अपने आप भागि जेतै। हरि स्मृति सर्व विपत्ति मोक्षणम, गोविंद के स्मृति सारा विपत्ति के विपत्ति से मुक्ति दिया दै छै। तैं माताजी अहाँ गोविंद के चरण के ध्यान करियो, गोविंद के चरण के ध्यान करियो। देवर्षि नारद बुझलखिन अहाँ गोविंद के चरण कमल में ध्यान लगाओ, दुख अपने आप भागि जेतै। फेर प्राण वल्लभ प्रियतमा, अहाँ तऽ भगवान के प्राण वल्लभा छियनि, प्रियतमा छियनि। भक्ति महारानी अहाँ के प्रेम में पड़ि कऽ तऽ भगवान नीच से नीच के घर में चलि जाइ छथिन, चाहे ओ सखुबाई के घर होय, चाहे सदन कसाई के घर होय, चाहे भेलनी सबरी के घर होय, ओतऽ भगवान चलि जाइ छथिन। अहाँके कोनो प्रकारसँ दुखी होइके या अधीर होइके जरूरत नहि अछि। आब नारद जी उपाय केनाइ शुरू केलखिन। ज्ञान वैराग्य के पहिले हाथसँ हिला डोला के उठबै छथिन, हिला डोला के उठा रहल छथिन, लेकिन ओ नहि जागि रहल। ओकरा कान में मुंह सटा कऽ कहै छथिन कि यौ ज्ञान यौ वैराग्य जागू जागू। मुखम संयोज्य करणान्ते शब्दमुच्चै समुच्चरण ज्ञानम प्रबुध्यताम शीघ्रम रे वैराग्य प्रबुध्यताम। ज्ञान जागू वैराग्य जागू जल्दी जागू, लेकिन वो सब जागि नहीं रहल। तहन नारद जी वेद केलथि, वेदांत केलथि, गीता केलथि, गायत्री केलथि, छओ शास्त्र 17 पुराण सबटा सुना देलखिन। यानी कि नारद जी के दवाखाना में जतेक दवाई छलनि सबके जे छै से बेरा बेरी प्रयोग कऽ देलखिन। लेकिन ज्ञान वैराग्य जखन गीता सुनबऽ लगलखिन तऽ की होय, जगै तब उठि कऽ बैसै, लेकिन बैसला के बाद सीधे हाफी कऽ कऽ जम्हाई लऽ कऽ फेर सुति रहै। आब नारद जी व्यथित भऽ गेला। नारद जी के सब दवाई निष्प्रभावी भऽ गेलनि। क्या? कियाक तऽ नारद जी भक्ति के वचन देने छलखिन जे अहाँ के पुत्र के कल्याण करब हम। आब नारद जी जखन व्यथित भऽ गेला तहन भगवान से रहल नहि गेलनि। भक्त अगर उदास हेतै तऽ भगवान कतौ प्रसन्न रहलखिन। नारद जी के उदासी पर भगवान आकाशवाणी कयल, व्योम वाणी तदैव हनुमान ऋषे खिद्यतामिति उद्यम सफलस्तेयं भविष्यति न संशय। नारद घबराइ के नहि छै, अहाँ जे उद्यम केलहुँ ओ सफल हैत, एहिमे संशय नहि छै। लेकिन एतदर्थ तु सतकर्म सुररखे तुम समाचर तत्ते कर्मा विद्यास्यन्ति साधवः साधु भूषण। नारद जी सत्कर्म करियो। नारद जी सोचे छथि, अरे बा, गीता के लिए, गायत्री के लिए, उपनिषद के लिए, वेद के लिए, वेदांत के लिए ई सब सत्कर्म नहीं छले? आ ओहू में कहितथि जे की छै सत्कर्म? फूल तोड़नाइ सत्संग सत्कर्म छियै कि पूजा केनाइ सत्कर्म छियै, कि 4 बजे उठि कऽ नहा लेनाइ सत्कर्म छियै, कि परिक्रमा देनाइ सत्कर्म छियै? आकाशवाणी तऽ बात गोल मटोल कऽ देलकै, ई तऽ बढ़िआँ बात नहि भेलै। तहूमे कहि देलक तत्ते कर्मा विध्यास्यन्ति साधवः साधु भूषणः, जे साधु साधु के लेल भूषण के सदृश होथिन। ओहि भजनानंदी संत से जाके पुछियौन, अहाँ हुनका से जाके पुछियौन एहि सत्कर्म के परिभाषा। भैया, ओहि सत्कर्म के परिभाषा हम संसार में भ्रमण कलौं, धरती पर विचरण केलहुँ, बहुत रास महात्मा विद्वान से पुछलियनि, बहुत लोक कहला जे अहाँ ब्रह्मा के मानस पुत्र छियै, अहाँके नहि बुझल अछि तऽ हम केना कहू। बहुत महात्मा कहि देला की जे हमरा नहि बुझल अछि। बहुत महात्मा मौन व्रती भऽ गेला। तऽ हम सोचलहुँ जे बद्रिका बद्रीनाथ धाम तपस्या के भूमि छियै, ओतहि जाय तपस्या करी, भगवान के प्रकट करी, हुनके से पुछबनि जे सत्कर्म के की परिभाषा भेल। वएह बुझै के लेल एलहुँ हन हम। सनत कुमार जी कहलखिन, एतबी बात है? हाँ। कहलखिन, माँ चिंता गुरुदेवर के हर्ख चित्ते समावह, उपाय सुख साध्योत्र वर्तते पूर्वे वही। कहलखिन, चिंता नहीं करियो, मने मन प्रसन्न भ जाओ, हुनकर उद्धार के सरल उपाय पहले से अंकित छै। कहलखिन, अंकित छै? कहलखिन, हाँ। कहलखिन, नारद जी, द्रव्य यज्ञास्तपो यज्ञ योग यज्ञस्य था परे स्वाध्याय ज्ञान यज्ञाश्च ते तो कर्म विसूचक। नारद जी, द्रव्य यज्ञ करबे, तपो यज्ञ करबे, योग यज्ञ करबे, स्वाध्याय यज्ञ रूप ज्ञान यज्ञ, ई सब स्वर्ग स्वर्गादि प्राप्ति के करे वाला कर्म के ओर संकेत करे छै। ऐसे स्वर्ग के प्राप्ति है अहाँके। और स्वर्ग यदि कर प्राप्त भ जायत, पंडित ज्ञानी लोकनि यज्ञ के सत्कर्म यानी कि मुक्तिदायक कर्म के सूचक मानि लेला। ज्ञान यज्ञ के, द्रव्य यज्ञ के, तप यज्ञ के, योग यज्ञ के नहि, ज्ञान यज्ञ के जे छै से मुक्तिदायक कर्म के सूचक मानि लेलखिन। तैं नारद जी सुनू, सत्कर्म सूच को नूनम। ज्ञान यज्ञ असमर्थे बुधे श्रीमद् भागवतालाप सतु गीत सुखादि। सत्कर्म के मतलब भेलै भागवत कथा। ओ भागवत कथा मतलब भगवानक कथा। कोन भगवानक कथा? कहलखिन सतु गीत सुखादेवी, ओ भागवत के कथा जे सुखदेव आदि महानुभाव जकर गायन केने छथिन, ओ भागवत के कथा सुनियौ, अहाँके कल्याण हैत, ज्ञान वैराग्य के मूर्छा दूर भऽ जेतनि। नारद जी कहलखिन, यौ, हम वेद के लिए, वेदांत के लिए, गीता के लिए, गायत्री के लिए, ताहिसँ हुनकर बुढ़ापा नहि दूर भेलनि, तऽ की केवल भागवत सुनलासँ हुनकर कल्याण भऽ जेतनि? सनत कुमार जी कहलखिन, नारद, अहाँ तऽ एना कहै छी जेना केओ व्यक्ति कहे जे पूरी बनबैत बनबैत अगर घी सधि जाय आ कहे जे हो, ओहि दूधेमे से घी बाहर होइ छै, बाकी के पूरी दूधेमे छानि ला, तऽ छनेतै? नहि छनेतै। आम बड्ड मीठ होइ छै आ व्यक्ति के मोनमे अगर भ्रम भऽ जाय जे ई आम एते मीठ, तऽ जाहि गाछमे ई आम फड़ल हेतै, ओ गाछ कते मीठ हेतै। एहि भ्रममे पड़ि कऽ आदमी आमके छोड़ि कऽ ओहि गाछके ठाढ़ि आओर पात खायके लेल पहुँच जाय, तऽ जेहन ओकरा मीठ लगल। गीता गायत्री अहाँ सुनलियनि, ठीक बात, लेकिन वेदोपनिषदा सार जाता भागवती कथा, वेद वेदांत रूपी दूध के मक्खन छियै, घी छियै भागवत। वेद वेदांत रूपी आम के, वेद वेदांत रूपी आमक गाछ के फल छियै आम के की भागवत। ई केहन छै? कहलखिन अत्युत्तमा ततो भांति पृथक भूता फलाकृत। तैं ऐसा उत्तम कोनो साधन नहि छै। कहलखिन, ई कथा हेतै कतऽ यौ? किएक तऽ रोगी तऽ छथिन वृंदावनमे और अहाँ छियै बद्रीनाथ धाममे, तऽ कथा कतऽ हेबाक चाही? कहलखिन, कथा हेबाक चाही हरिद्वारमे। सुनो नारद वक्ष्याम विनम्राय विवेकिने, गंगा द्वार समीपे तो तटमानंद नामक। गंगा जी के किनारे आनंद नाम के तट छै, ओहिठाम जे छै से गाछ सबक सुंदर छाया छै। ओहिठाम गंगा जी के नव कोमल बालुका से व्यास मंच के निर्माण कयल गेलै, ज्ञान वैराग्य के आवाहन कयल गेल और नारद जी के द्वारा कथा सुनै के बाद संसार में वायु वेग के सदृश फैल गेलै। चारू तरफ महात्मा सब जुटऽ लगलखिन ओतऽ यौ। भृगुर वशिष्ठ चवनश्च गौतमो मेघातिथिल देवल देवरातो, रामस्तथा गादिसुतश्च साकलो मृकण्डपत्रात्रिज पिप्ललाद, योगेश्वरौ व्यास पराशरौ च छाया सुकौ जाजलि जहन मुख्या। मतलब भृगु, वशिष्ठ, चमन, गौतम, कखब, मेघातिथि, देवल, देवरात, परशुराम, विश्वामित्र, पराशर, छाया सुख, जाजली, जहनु, ककरो हकार नहीं पड़ल छले, ककरो निमंत्रण नहीं पड़ल छले, मेट नहीं बिछायल गेल छले। हाँ, सबटा महात्मा ओतऽ उपस्थित भऽ गेलखिन। जे महात्मा विरक्त छलखिन, ओ अपना शिष्य के संग उपस्थित भेलखिन। जे महात्मा गृहस्थ छलखिन, ओ अपना पत्नी और पुत्र के संग ओतऽ उपस्थित भेलखिन। गंगा आदि नदी लोकनि जे छलखिन, सबटा मूर्तिमान भऽ कऽ उपस्थित भऽ गेलखिन। पुष्कर आदि सरोवर कुरुक्षेत्र आदि समस्त क्षेत्र, सबटा दिशा, दंडक आदि वन, वेद वे वेदांतानि च वेदाश्च मंत्रास्तंत्रास मूर्तयः 10 सप्त पुराणानि 6 शास्त्राणि तथा ययुः। सबटा दिशा, दंडक आदि वन, हिमालय आदि पर्वत, गंधर्व दानव, वेद मंत्र तंत्र, छओ शास्त्र, 17 पुराण, सब मूर्तिमान भऽ कऽ ओतऽ कथा सुनय के लेल एलै। जे लोकनि अपना गौरव के कारण नहि एलखिन, महर्षि भृगुजी हुनका सबके समझा बुझा कऽ कथा सुनय के लेल अनलखिन। ओ सब एलखिन महात्म के उद्घोष करैत। सनत कुमार जी कथा सुना रहल छथिन कि सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद् भागवती कथा यस्या श्रवण मात्रेण हरिश्चित्तम समाश्रयेत। सदा सेव्या, सतत सेवन करियो। सतत सेवन के मतलब 7 दिन, मतलब सब दिन। पहले वही पर चलल छले कनी काल सत्संग, मतलब 7 के समन्वय भागवत में बड़ी सुंदर छै। 7 के 8म दिने नहीं बनले परमात्मा के सृष्टि में। आई रवि छियै ने, आइ रवि छियै ने, हाँ रवि दिन से कथा शुरू भेलखिन, शनि दिन विश्राम भऽ जेथिन, फेर रवि भऽ जेथिन। 8म दिन नहीं बनले यौ, 7टा दिन छै, एही में सबटा काज करे के छै। 7 दिनक मतलब भेलै सब दिन एक क्षण अहाँ भगवान से अलग नहीं होइयो, यानी कि प्रति क्षण प्रतिपल अहाँ के जीवन चर्या एहन हेबाक चाही जे प्रति क्षण प्रतिपल भगवान के स्मरण हेबाक चाही। ई नहीं जे हम आपत्ति विपत्ति में छी तखने भगवान हमरा मन पड़त, नहीं, प्रति क्षण प्रतिपल भगवान के स्मरण हेबाक चाही। केना? जेना सूर्योदय भेला के बाद कमल विकसित भऽ जाइ छै, चंद्रोदय भेला के बाद कुमुदनी प्रस्फुटित भऽ जाइ छै, चंद्रोदय भेला के बाद चकोर एकटक भऽ जाइ छै। किया? एक दोसर के सहज और स्वाभाविक प्रीत छै। जे भौरा काठ में छेद कऽ सकैया, लकड़ी में छेद कऽ सकैया, लेकिन कदाचित अगर वो कमल में बंद भऽ गेलै, अगर सूर्यास्त भऽ गेलै और कमल अपना पंखुड़ी के समेट लेलकै, तऽ भौरा ओहि कमल के पंखुड़ी के काटि नहि सकैया। काल्हि भोर होय के ओ प्रतीक्षा करत। किया? ओहि कमल के संग ओकरा प्रेम छै। क्या सोच तरे पागल मनमा, क्या सोच तरे पागल मनमा, जो बीत गई सो बात गई, क्या सोच तरे पागल मनवा, क्या सोच तरे पागल मनवा, जो बीत गई सो बात गई, क्या सोच तरे पागल मनवा। हरि बोल। जब सूर्य सा साथी मिलता है रात, जैसे कमल तब खिलता है। जब सूर्य सा साथी मिलता है, जैसे कमल तब खिलता है। जब सूर्य सा साथी मिलता है, जैसे कमल तब खिलता है। हर सांझ को कहता पंकज है, हर सांझ को कहता है पंकज। हम कैसे कहें मिट गया, हर सांझ को कहता है पंकज, हर सांझ को कहता है पंकज। हम कैसे कहें मेरा मिट गया, है सोच तरे पागल मनवा को, सोच तरे पागल। हम चाहे वही हो जरूरी नहीं, आशाएं कभी हुई पूरी नहीं। हम चाहे वही हो जरूरी नहीं, आशाएं कभी हुई पूरी नहीं। रे सोच तनिक जीवन घट का, रे सोच तनिक जीवन घट का। श्वासा जल कितना रीत गया, क्या सोच करे पागल मनवा, क्या सोच करे पागल मनवा। हरि बोल। जय हो। प्रभु प्रेम पीयूष पिया जिसने परहित जन्म लिया उसने। प्रभु प्रेम पीयूष पिया जिसने पर हित जन्म लिया जिसने, जीवन है वही जो जन जन के, जीवन है वही जो जन जन के। मृदु अधरों का बन मिट गया, क्या सोच करे पागल मनवा, क्या सोच करे पागल मनवा। जो बीत गया सो बीत गया, क्या सोच करे पागल मनवा, क्या सोच करे पागल मनवा, क्या सोच करे पागल मनवा। सनत कुमार जी कथा सुना रहल छथिन। सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद् भागवती कथा, यस्या श्रवण मात्रेण हरिश्चित्तम समाश्रियते। सतत सेवन करियो, प्रति क्षण प्रतिपल भगवान के स्मरण हेबाक चाही। एहन दैनिक चर्या हमर रहल छै। कथा प्रारंभ केलखिन। कथा के प्रभाव से सन भक्ति देवी अपना पुत्रो सहित ओतऽ आबि गेल। आब सनत कुमार जी स नारद जी कहै छथिन, हम अहाँ से एक प्रश्न करै छी। कहलखिन, की करू? यदि कियो व्यक्ति भागवत श्रवण कऽ कऽ मुक्ति पाबैया तऽ कोनो आश्चर्य नहि। अगर कियो भक्त व्यक्ति अगर भागवत सुनि कऽ मुक्ति प्राप्त करैया तऽ आश्चर्य नहि। कियो ज्ञानी अगर भागवत सुनि कऽ मोक्ष प्राप्त करैया तऽ कोनो आश्चर्य नहि। की कोनो पापी व्यक्ति के कल्याण भेलै हन भागवत के कथा से? सनत कुमार जी बड़ा सुंदर व्याख्यान देलखिन। ये मानवा पाप कृतस्तु सर्वदा सदा दुराचार रता विमार्गा, क्रोधाग्नि दग्धा कुटिलाश्च कामिनः, सप्ताह यज्ञेन कलौ पुनन्ति ते। जे मनुष्य जीवन में कहियो सत्कर्म नहीं केलक, दुराचार पारायण अछि, जकर मनोवृत्ति बनल छै दुराचारी के, क्रोधाग्नि रूपी आगि में हरदम जरैत रहैया, एहन दुराचारी पापी व्यक्ति अगर कोनो महात्मा के द्वारा 7 दिन कथा सुनि लैया तऽ निश्चित रूप से ओकर जीवन में परिवर्तन आबि जाइ छै। जकर जीवन सत्य से हीन भऽ गेलै, जे सत्य संभाषण नहि करैया, जे माता पिता के सेवा नहि करैया, जे वर्ण संकर पद्धति से उत्पन्न भेलै। वर्ण संकर पद्धति के मतलब भेलै जे माँ कोनो बिरादरी के, बाप कोनो बिरादरी के, एहन परिस्थिति में जे संतान होइ छै ओकरा वर्ण संकर कहल जाइ छै। 5 प्रकार के 5 प्रकार के महापाप छै, उग्र पाप छै। ओहि पाप में जकर प्रवृत्ति भ गेलै, ओहो यदि 7 दिन तक भागवत के कथा सुनि लैया तो ओकर मन पवित्र हो जाइ छै। हम तऽ एना कहै छी जे जीवन पर्यंत पाप करै छै और पाप करैत करैत जकर मृत्यु भऽ गेलै और मरे के बाद यदि भूत प्रेत पिशाच आदि बनि गेलै, ओकरा नाम से अगर भागवत करा देल जाय तैयो ओकर कल्याण भऽ जाइ छै, ओ मुक्त भऽ जाइ छै। सावधान, लेकिन एकर मतलब ई नहि भेलै जे भागवत सुनि लेब, मतलब किछु कऽ लिअ आ भागवत सुनि लेब तऽ हमर कल्याण भऽ जायत। एते सस्ता भगवान नहि छथिन। सुनै के प्रवृत्तिए नहि है। सुनै लए तऽ बहुत रास लोग बैसल छै। केओ टाइम पास करै लए एलै हन, केओ हकार पुरै लए एलै हन, केओ बुझै छै जे हमरे द्वारा करायल गेलै हन तऽ हमरो सुनि लेबाक चाही। एते लोक थोड़बे सुनै छै। सुनि लेतै तऽ बुझि जेतै भागवत तऽ जे छै से तहन फेर सुनै लायक रहतै नहि। लेकिन ई तऽ भागवत के उदारता छै, ई भागवत के उदारता छै कि जे ओ एते उदारता देने छथिन, अहाँ किछु करू, हमरा शरण में आबि जाउ तऽ अहाँके कल्याण भऽ जायत। 7 दिन सुनि लिअ तऽ कल्याण भऽ जायत। नारद जी कहलखिन, महाराज, ई बात हमरा बुझैमे नहि आयल। जीवन पर्यंत पाप करते और ओकर उद्धार भऽ जेतै, प्रेत बनि जेतै मरला के बादो, ताहिके बादो ओकर उद्धार भऽ जेतै, ओकरा मोक्ष केना भेट सकै छै? नारद जी कहलखिन, सुनो, सनत कुमार जी के एकटा नारद जी सनत कुमार जी से कहै छथिन, सुनू, अहाँके एगो सुंदर कथा सुनबै छी कि केहन केहन प्रेतात्मा व्यक्ति के भागवत सुनि कऽ मोक्ष के प्राप्ति भेलै, से हम अहाँके कहै छी कि तुंगभद्रा तटे पूर्वं भूतपत्तनमत्तमं यत्र वर्णा स्वधर्मेण सत्य कर्म सत स्वधर्मेण सत्य सतकर्म तत्परा। तुंगभद्रा नदी के किनारे एकटा बड़ा सुंदर नगर छलै। ओहि नगर में एकटा ब्राह्मण रहै छलखिन आत्मदेव। हुनकर पत्नी के नाम छलनि धुंधली। ओहि नगर में बहुत सारा लोग छलखिन। अनेक धर्म आ वर्ण के माने वाला लोग सब ओतऽ रहै छलखिन। एकटा ब्राह्मण आत्मदेव बड़ा कर्मकांड में प्रवीण, सुशील, परिमित भाषी, मितव्ययी छलखिन। सब चीज से संपन्न छलनि ब्राह्मण देवता के। लेकिन घर में कोनो संतान नहीं छलनि, एहिके लऽ कऽ बड़ा दुखी छलनि। लेकिन पंडित जी जेहने परिमित भाषी, सुशील, मितव्ययी छलथि, ठीक ओहिके विपरीत हुनकर पत्नी एकदम धुंधली देवी, बड़ा कर्कश। बजथिन तऽ जेना लगे जे मिरचाइ घोरि कऽ बजै छथिन। आब एकदम आत्मदेव ब्राह्मण बड़ा विचलित छथि। पूजा पाठ में लागल छथि, कर्मकांड में प्रवीण छथि, सब प्रकारक संपन्नता छनि, लेकिन घर में संतान नहीं अछि। आब पड़ोसी के एनाइ गेनाइ शुरू भऽ गेल। पड़ोसी से पड़ोसियो अगर बढ़िया भेट जायत तऽ महाराज जीनाइ दुश्वार कऽ दै छै। पड़ोसियो भगवान के कृपे से भेटै छै। केहन छै से भगवानक कृपा होइ छै तखने पड़ोसियो सुंदर भेटै छै, नहि तऽ जीनाइ दुश्वार कऽ दे। हाले फिलहाल में एकटा बात भेलै तऽ बात नजदीकाले छलै। कोनो बात पर में रहे समझौता, तऽ पिताजी कहलखिन, अहाँके पिताजी एना केला, अहाँ एना कऽ लेब, नीक बात छै। बुझनाहर जे रहे ओ बुझलकै कि जे ई हमरा हुनका उदारता के भाषा के नहि बुझलकै। ओ एहि बात के सभा में राखि देलखिन। हम कहलियै, वाह, बढ़िया बुझलियै। नीक व्यक्तित्व के आदमी, तीन तीन टा गजेटेड पदाधिकारी के पिता। ओ ओ जखन ओहि पिताजी हमरा पिताजी के बात के व्याख्यान केलखिन, हम कहलियै, नीक बुझलियै अहाँ। आब हम जे कही कोनो बात नहि, अहाँके जूता हमर सर, से जँ अहाँके कही आ अहाँ जूता बरसाबऽ लागी, एहने अहाँके बुद्धि काज करे। हम पढ़ि रहै छी, अहाँ हमरा ऊपर दऽ कऽ चलि जाउ, एहने अगर बुद्धि अहाँके काज केलक तहन तऽ खूब बुझलियै। तऽ एहने लोक छै। पूजिय विप्र सकल गुणहीना, शूद्र न गुणगण ज्ञान प्रवीणा। ई तऽ भगवान के उदारता छियनि ने यौ। आब एकर मतलब ब्राह्मण शील गुण के विहीन भऽ जाय तहन पूजल जाय, तऽ ई तऽ नहि छै संभव। ओ केना के पूजल जाय? ओ तऽ नहि पूजल जा सकैया। जे शील गुणहीन हेतै ओकरा पूजा केना के करतै? पूजल तऽ ओ जेतै जे पूज्य हेतै से ने यौ, कि नहि? भगवान रामायण में लिखल छै, हम फूल के खेसारी भऽ जाय जे हम ब्राह्मण भऽ गेलहुँ, हमर तू सब पूजा कर। अरे बा, पूजा केना करतो? ओकरा संगे बैस के तू पसीखाना में ताड़ी पीबै छी, पूजा करतो कि मारे फट्टा से उधेड़ देतो? बात तऽ एतऽ छै, विकृतता के तरफ अर्थ के अनर्थ लगा लै छै लोग। अर्थ के अनर्थ। वेद जे छै ने से बड़ा परोक्षवादी छै, शास्त्र जे छै से परोक्षवादी छै। ओ अहाँके एहन परोक्षवादी छै जे ओहिमे लिखल किछु आओर छै, पढ़ल किछु आओर जाइ छै, ओकर भावार्थ किछु आओर होइ छै। एकठाम की भेलै तऽ एकटा कन्या के विवाह ठीक भेलै। तऽ विवाह जे ठीक भेलै, केहन वेद परोक्षवादी छै से सुनियौ, ताहि पर मैं कहि रहल छी दृष्टांत। कन्या के विवाह ठीक भेलै तऽ बेटा वाला कहलखिन जे नहि, ई जे बकियौता रहल से हम नहि मानब। तऽ मीडिएटर जे रहलखिन कहलखिन जे ई नहि देता तऽ हम देब, एखन अहाँ कुटमैती हुअ ने दियौ, ई नहि देता तऽ हम देब। कहलकै ठीक छै। ओ ग्रामीण रहथिन, बर वाला के पड़ोसी रहथिन। कहलखिन ई नहि देता तऽ हम देब। समय बीतैत गेलै, बियाह भेलै, दुरागमन भेलै, धिया पुता भेलै। आब बेटा वाला एकदम तलवार पिजा लेलकै यौ। पंचैती बैस गेलै जे अहाँ तऽ हमरा गछने छलहुँ जे ई नहि देता तऽ हम देब। पंचैती भेलै, बजायल गेल मीडिएटर के। कहलखिन यौ सरकार, अहाँ कहने छलियनि हिनका जे ई नहि देता तऽ हम देब? कहलखिन हँ, कहने छलियनि, कहने छलियनि। तहन तऽ हम ई कहने छलियनि ई नहि देता तऽ हम देब। बेटी के बियाह भेलनि हिनकर, ई नहि देता तऽ हम देब। हम के होइ छी देनहार यौ? ने हम बेटा वाला ने बेटी वाला। तऽ ओ वेद एहने परोक्षवादी होइ छै। तैं श्री राधे श्याम आत्मदेव ब्राह्मण चिंतातुर छथि। पड़ोसी सबके एनाइ शुरू भऽ गेलनि। आइ कथा के पहिला दिन छै। बहुत मेहनत, बहुत तैयारी करऽ पड़ल अहाँ सबके। धन्यवादक पात्र छी अहाँ सब जे एतेक मेहनत कऽ कऽ जे एहिमे 20 ट्रैक्टर माटि दऽ कऽ एहि गड्ढामे। कहलखिन हमर रूपेश जी आइ ढोलक जे बजबै छथिन जे पंडालमे शायद हँ इम्हर गर्मी बेसी छै, रौद आबि रहल छै। हम कहलियै नहि, से तऽ अहाँके मंचो अगर रहितै, मंचे भरि वाटर प्रूफ रहितै आ आगू जँ खाली रहितै, पटपट ओहिना रौद रहितै बिना पंडालो के, तऽ एतुका श्रोता के ई महिमा छै जे ओ छत्ता लगा कऽ कथा मे बैसल रहितथिन। ओहिठामसँ असमासँ सकिरना अबैमे जखन नावसँ आबऽ पड़ै छलै, बीचमे नाव टपऽ पड़ै छलै ओहि मेन रोडसँ एहि बस्ती पर अबैके लेल, तहू बीचमे श्रोता भरि छाती भरि डाँड़ पानि हेल कऽ अबै छलखिन। अगर पंडालके व्यवस्था नहि रहै छलै तऽ ऊपर छत्ता नीचाँमे बैसल छी कथा। ओ दिन देखैत देखैत सेबैत सेबैत होइत होइत आइ एहि रूपरेखामे एलै हन। तखन बहुत अथक प्रयास कयल छनि हिनका सभक। हमरा सबमे ताहिमे 2-3 टा प्रधान लोक छथिन फिगर, आ ताहिमे हिनका पूरा ग्रामवासीके सहयोग, तखन जाकऽ एहि रूपमे ई सब। ओना कथा एतुका 5म छियै। बाबा मंदिर से पश्चिम शायद 7 गो कथा भेलै। बाबा मंदिर से पश्चिम सकिरना के 5 गो कथा छै, ई 5म कथा छै। एहि ताम झाम के संग ई तेसर कथा छियै। तैं एतुका श्रोता के धन्यवाद, एतुका आयोजक के धन्यवाद, एतुका व्यवस्थापक के धन्यवाद, व्यासपीठ से धन्यवाद, साधुवाद, आशीर्वाद जे कहियो से भगवान एहने मोन अहाँ सभक बनेने रहथि और कथा होइत रहे। आइ पहिला दिन छियै, बहुत रास तैयारी करऽ पड़लै और तैं ओजका कथा के विश्राम हम एतै करै छी। और काल्हिसँ जे कथा हेथिन 4:30 में ई सब हेथिन और 5 बजे से कथा हेथिन, 5 बजे से 8:30 8:45 तक कथा हेथिन। तैं ओहि समयसँ जल्दी जल्दीमे घरके काज निपटा कऽ कथा सुनैके लेल उपस्थित भऽ जायब। ओ हितकर रहत, फायदेमंद रहत अहाँके लेल। बोल भक्तवत्सल भगवान की जय। एकटा भजन, तत्पश्चात आरती प्रसाद के संग प्रस्थान। जय श्री राधेश्याम। सिया सिया राम में सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी। सिया राम में सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी। उद्धार करो भगवान। हो। तावत आरती के इंतजाम भ रहल छै। सबसे पहले हम आजुक जे कथा है ओहि कथा में अमृत प्रसाद के जे दाता छथि सकिरना गांव के परमानंद शाह जी, उनका हृदय से एहि कथा पंडाल के ओर से हृदय से धन्यवाद। सकिरना गांव के आसपास, सकिरना गांव और सकिरना गांव के आसपास के भाई बहन माता पिता सबके जानकारी है कि विगत 3 वर्ष से ई कथा पंडाल के भव्य आयोजन, एहि कथा पंडाल में भक्त मतलब आयोजन भ रहल छै। एहिमे अपने सबके बहुत सहयोग छै। अहू बेर से जे कथा पंडाल में भव्य कथा के आयोजन कयल जा रहल छै, एहिमे अपने सबके सहयोग के परम आवश्यकता छै। ताहिके लिए एहि कथा के आयोजक के तरफ से, गांव के तरफ से सबसे अनुरोध है, विनम्र अनुरोध है कि अपने सब सहयोग करियो ताकि एहि कथा के संचालन कुशलतापूर्वक कयल जाए। यह हमर विनम्र अनुरोध। श्री राधे, जय राधे श्याम। आइए हम सभी खड़े होकर के श्री भागवत भगवान की मंगलमयी आरती में सभी भक्त शामिल होंगे और आप सभी मनी मन आरती गाएंगे। श्रीमद् भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। यह शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, नव दर्श कराने वाला। पावन पुनीत दर्श दिखाने वाला। है सुख करनी है दुख हरनी, यह सुख करनी यह दुख हरनी, यह सुख करनी यह दुख हरनी, यह सुख करनी यह दुख हरनी, यह मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। यह मधुर बोल जग फल खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। मधुर बोल जग फल खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही जुगल की आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम रामा हरे बोलिए श्री भागवत भगवान की, जय। श्री व्यास जी महाराज की, श्री सुखदेव जी महाराज की, जय। श्री हनुमंतलाल जी महाराज की, जय। श्री शंकर भगवान की, जय। अपने अपने सदगुरुदेव भगवान की, जय। अपने अपने माता पिता की, जय। श्री लाडली सरकार की, जय। श्री जुगल सरकार की, श्री बांके बिहारी सरकार की, जय जय श्री राधे श्याम, जय जय श्री सीताराम। हरि ओम महजज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नः देहनागं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः सेवन्ति बकुलचम्पकपाटलाब्जे पूर्णागजातिकरवीररसालपुष्पे।